अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्त वांछा कल्पतरु भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल मुकोट शह दंडवत प्रणाम करें। परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान के चरण कमल मुकोट शह दंडवत प्रणाम करें। समस्त संत जन, समस्त गुरुजन, भवानी शंकर भगवान, जगेश्वरी वेद लक्षणा गो माता के चरण कमल में बारंबार शत शत बंदन करें। मिथिला की पवित्र भूमि सरसों पाही, जकरा सरिसब पाही नाम से हम चिन्है छी, सुनै छी, ई पावन पवित्र स्थान लक्ष्मीवती उपशास्त्री संस्कृत महाविद्यालय, जाहि के प्रांगण में अत्यंत श्रेष्ठ कर कार्य भ रहल है। सनातन धर्म के ध्वजा के वैदिक बांग में संस्कृत भाषा के माध्यम से, संस्कृत शिक्षा के माध्यम से अग्रसर केनहार अग्रदूत हमर सबके अग्रज परम श्रद्धेय परम पूज्य श्री आचार्य श्री रूपेश भैया जी के माध्यम से एतेक रास बटुक ब्राह्मण से एहि शिक्षा के माध्यम से एहि दीप के जरबै के प्रयास कऽ रहल छथि, सनातन दीप के आगू बढ़बै के प्रयास कऽ रहल छथि। अत्यंत ही पवित्र भूमि है। परम विद्वान अपने रूपेश भैया छथि और हम सब तऽ कहियो ढंग से पढ़ि नहि सकलहुँ, जाहिके लेल सब दिन कष्ट होइत रहैए, प्रत्येक दिन प्राय एकर चिंता होइत रहैए। लेकिन भैया के जाहि दिन आदेश होइ छनि तऽ हमसब प्रयास करै छी। यद्यपि कथाके रहै छै सूची सब प्रत्येक दिन, तैयो जखन भाईजी के आदेश भेलनि तऽ कहलनि ठीक छै, एकदम उपस्थित हुए हमसब। गुरु पूर्णिमा के अवसर छी तऽ प्रत्येक सनातनी सब अपन अपन गुरु के चरण शरण में जाके पूजा करे के प्रयास करै छथि। हमहूँ सब गेल रही। अब प्राय प्रत्येक वर्ष हमर जे आचार्य चरण गुरुदेव भगवान छथि, कटमा बत्थे में स्थान छनि, झंझारपुर में सेहो छनि। तो पहले हमरे गांव महिनाथपुर में सरकार गुरु पूर्णिमा मनाबै छलखिन। ओहिके बाद गेलखिन तो झंझारपुर स्टेशन लग में बीसे बाबू मारवाड़ी के बगल में स्थान छथिन, आनंद वृंदावन धाम कऽ के ओहि स्थान के नाम छै। लेकिन जखन भगत के संख्या सब बढ़ऽ लगलै तो ओतऽ कनि अशोकर्ज हेबऽ लगलै। तखन सरकार कटमा बत्थे में गुरु पूर्णिमा महामहोत्सव तो यज्ञ सेहो भेल रहे, गौशाला छथिन और बड़ा सुंदर प्रतीक वृंदावन धाम के नाम से स्थान के निर्माण केलखिन। तो हम सब ओतहि रहिए तो सब गोटे बड़ा प्रेम भाव से। समय कनि विलम्ब भऽ गेल छै, हमरे सबमे विलम्ब भेलै हँ। के व्यवस्था छै बगल में सत्तू भैया के आदेश छनि गुरु महिमा पर मे के बालभोग लऽ लिअ। किछु काल जे छै से कथा होइ और सब गोटे हम अहाँ परम भाग्यशाली छी। किछुए दिन पूर्व एतऽ सतचंडी महायज्ञ अखने पूर्ण भेलखिन साहेब और एहन तरहक प्रकल्प सब होइत रहै छै। हम भारत भूमि में जन्म लेने छी, सनातनी छी, आस्तिक छी। एहि संसार के सबसे दुर्लभ वस्तु की छियै? संपूर्ण संसार के जते भी कोनो वेद शास्त्र पुराण उपनिषद स्मृति ओकरा अहाँ पढ़े के जे प्रयास करबे तो ओहिमे देलखिन जे संसार के सबसे दुर्लभ वस्तु की छै? तो कहलखिन संसार के सर्वसे दुर्लभ वस्तु छियै महाराज ई मानव शरीर। ई मानव शरीर अत्यंत दुर्लभ छै। कतेक दुर्लभ छै? तऽ 2 अरब 98 करोड़ जन्म के बाद, ज्योतिष शास्त्र के गणना के अनुसार 2 अरब 98 करोड़ जन्म के पश्चात ई मानव शरीर प्राप्त होइ छै। ई हमर परम पूज्य गुरुदेव भगवान प्राय प्रवचन में कहैत रहै छथिन। और श्रीमद् भागवत महापुराण जखन द्वितीय स्कंद में परमहंस शिरोमणि श्री सुखदेव भगवान जखन पांडुकुल भूषण अभिमन्यु नंदन श्री परीक्षित जी महाराज के जखन ओहिमे कहै छथिन महाराज जे भगवान संपूर्ण विश्व के निर्माण करै छथिन। संपूर्ण विश्व के निर्माण करे वाला वह छै। देवी भागवत पर यो तो सृष्टो या सर्ग रूपा रौद्री भगवती जगदम्बा समग्र सृष्टि के निर्माण करी छै। रामचरित मानस पर यो तो उद्भव स्थिति संहार कारणीम क्लेशहारणीम सर्वश्रेयस करीम सीताम नतो हम राम वल्लभाम। तो भगवती जगदम्बा जानकी जी उत्पत्ति रूपा, पालन रूपा, संहार रूपा सब वह छियै। मार्कंडे पुराण पढ़ू तऽ आधार भूता जगतस्त्वमेका, भगवती जगदम्बा आधार शक्ति छियै। शिव महापुराण पढ़ू तऽ भगवान शिव समग्र सृष्टि के रचयिता छिया। एव में एव बात एके छै, एक ज्योति, वो ज्योति एक छै। नाम अलग अलग हुनकर भऽ सकै छनि, लेकिन वास्तविक में तत्व ओ एके छथिन। तो भगवान से जखन पूछल गेलनि जे अहाँ तऽ दुनिया बनेलियै, एहि दुनिया में सबसे प्रिय वस्तु अहाँके की लगैया, जकरा से अहाँ खूब प्रेम है, एहन प्रेम वाला वस्तु अहाँके संसार के छोड़ दियौ एकदम, अहाँके संसार के सबसे सुंदर वस्तु की लगे? तो भगवान कहलखिन मनुर्मणीषो मनुजो निवास, मनुर्मणीषी मनुजो निवास। भगवान कहै छथिन यद्यपि संपूर्ण विश्व के हम निर्माण तऽ केलहुं, लेकिन हमरा सबसे उत्तम मानव लगे, मनुष्य हमरा अत्यंत प्रिय छै। ये भगवान कहै छथिन। एकर अर्थ छै हम हुनकर अंश छियनि, ओ हमर अहाँके अंशी छथि। तऽ प्रत्येक व्यक्ति के अपन अंशी अंश के एक दोसर से प्रेम होइ छै। जाहिके द्वारा व्यक्ति के निर्माण छै, ओकरे से व्यक्ति के अट्रैक्ट होइ छै, आकर्षण होइ छै। जेना जे धरती से महाभाष्य में छै, महाभाष्य में महाभाष्यकार लिखै छथिन जे जे वस्तु जाहिसँ निर्माण छै ओ अपने स्रोत दिस दौड़ै छै। जेना भूमि से जे वस्तु निर्माण छै, ओकरा आकाश दिस फेंकबै तऽ वापस धरती पर आबि जाइ छै। गुरुत्वाकर्षण बल ओकरा जे छै से बाद में नाम देल गेलै, लेकिन जाहि चीज से जकर निर्माण छै, अपने दिस दौड़ते हो। पानि हरेबै अहाँ तऽ चारू दिस विदा होइ छै। तऽ चारू दिस किया विदा होइ छै? तऽ चारू दिस महासमुद्र छै, ताहि दुआरे। आगि देखियौ, अग्नि तत्व सर्वत्र व्याप्त छै, ताहि दुआरे अग्नि तत्व के देखबै अहाँ ऊपर में विदा होइ छै, चारू दिस विदा होइ छै। कोनो भी गैस के यदि अहाँ छोड़बै तऽ ऊपर जाइ छै, नीचा नहि जेतै, कियाकि आकाश तत्व से ओकर प्राकट्य छै। तऽ जे एवमेव एतावदेव जे वस्तु जतऽ से निर्माण छै, उम्हरे ओकरा अट्रैक्ट हेतै। तऽ वास्तविक में हमरा अहाँके प्रेम भगवाने से है। मनुष्य से प्रेम या जीव से प्रेम हम नहीं करै छियै, हम भगवाने से प्रेम करै छियै। कभी केना भगवान से प्रेम करै छियनि? हम तऽ अपना पत्नी से प्रेम करै छी, अपना पति से प्रेम करै छी। कहलखिन यदि प्रेम करैत रहिती तऽ मरलाके बाद किया नहि प्रेम करै छी? जाबे जीवैत रहै छै व्यक्ति ताबे प्रेम करै छी ओकरासँ, और मरलाके बाद एते नफरत भऽ जाइ ओकरासँ जे आबे में भगवान नहि छथिन तऽ जो जाके जरा दही एकरा, आब एकरा हम एको दिन देखऽ नहि चाहै छी, हम जल्दी से जरा एहि वस्तु के, कियाकि हमसे भगवत तत्व बाहर भऽ गेलखिन। मानव शरीर अत्यंत दुर्लभ छै, लेकिन मानव कहबै ककरा? मनुष्य किसे कहते हैं? मानव ककरा कहबै पर विचार छै। जे कोनो नाम बनते तऽ ओकर महाराज सबसे पहिले कर्तव्य ओकर आबि जाइ छै सामने में। डॉक्टर साहब, डॉक्टर का अर्थ क्या होता है? नहीं होइ छै। शिक्षक, तो उसका अर्थ क्या होता है? अहाँ कहबै हम छात्र छी, तो छात्र का अर्थ क्या होता है? हरेक वस्तु के नाम के शब्द के ओकर सबसे पहिले ओकर कर्तव्य ओकर सामने में आबि जाइ छै और ओकर कर्तव्य से ओकरा चिन्हल जाइ छै। डॉक्टर साहब मने जे रोगी के इलाज करैत, तिनके ने डॉक्टर कहल जाइ छै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। हरेक नाम से मनुष्य ककरा कहबे महाराज? तो कहै छथिन महाराज जे धर्म से युक्त है, जे ज्ञान से संपन्न है, वो मानव मानव है। धर्मेण हीनाः पशुभिः समानाः, जे धर्म से युक्त है वो मानव है। ज्ञानवान मानवः प्रोक्तो, जकरा लग में ज्ञान छे वह मानव है। ज्ञान नहीं छे तो मनुष्य आकृति भेला के बादो जानवरे के समान है। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। सब गोटे एकदम शांतचित भऽ के जतनी काल बैसबे एकदम ध्यान दऽ के सब गोटे सुने के प्रयास करियौ। आ इम्हर उम्हर देखबै तखन तऽ ध्यान भंग हेतै। इहो बुझियौ अहाँके क्लास चलि रहल है, ई सामान्य बात नहीं छै। आइ गुरु पूर्णिमा छियै। आदि गुरु शंकराचार्य भगवान प्रश्नोत्तरी में पुछलकनि हुनका से, छात्र पुछलकनि कोबा गुरु, गुरु कौन है? ध्यान दऽ रहल छी अहाँ सब? मोन लागि रहल छै? उदास छी अहाँ सब? एकदम मोन के प्रसन्न हुलसगर कऽ के रखियौ, मोन के माहौर नहीं करबाक छै। गुरु किसे कहते, गुरु कौन है? तो कहलखिन यो ही हितोपदेष्टा। गुरु मने ई ने ये केवल मंत्र दऽ दै, केवल वह टा नहीं गुरु। कहलखिन गुरु किनका कहबनि? तो कहलखिन जिनका से हितोपदेश प्राप्त हुए, नीक ज्ञान प्राप्त हुए, नीक शिक्षा प्राप्त हुए, जिनका से नीक आचरण ग्रहण करे के अवसर प्राप्त हुए, वह गुरु जी छिया। गुरु किसे कहते हैं? यो ही हितोपदेष्टा, जो हित रूपी उपदेश करे, कल्याण का मार्ग प्रशस्त करे, अंधकार से प्रकाश की ओर ले जाए, ज्ञान अज्ञान से ज्ञान की ओर ले जाए, उसे ही गुरु कहते हैं। और गुरु पूर्णिमा छिए तो आओ बाकी चर्चा और बाद में हेतै। गुरु महिमा चर्चा का प्रारंभ करे से पहले और सब गोटे पहले भगवान के मंगल में नाम के कीर्तन करी, कियाकि नाम कीर्तन केला से हृदय के जते पाप ताप रहे छै नष्ट भऽ जाइ छै, शरीर पवित्र भऽ जाइ छै। एहि शरीर अंतःकरण के पवित्र करे के एकमात्र साधन एहि कलयुग में छै भगवान नाम। तो भगवान के नाम कीर्तन का आश्रय ली। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम, राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, सीता राम जय सीता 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 राम, श्री राम जय राम जय जय राम। गाइए प्रेम से हरि बोल। जय राम, यानी हाथ को ऊपर जय कर जय राम, और एक संगे ताल में ताल मिला जय राम जय जय राम। राम लाउड जय स्पीकर के माध्यम। सीता राम। सीता राम जय सीता राम, सीता राम। राम जय सीता राम। ओ सीता राम जय सीता राम, सीता सीता राम जय सीता राम। सीता राम जय सीता राम, सीता राम। राम जय सीता राम। राधे श्याम जय राधे श्याम, राधे राधे श्याम जय राधे श्याम। सीता राम जय सीता राम, सीता राम जय सीता राम। बोली प्रेम श्री गुरुदेव भगवान की। जय हो। आज के आनंद की। जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय हो। राधे। तमर्स को परम सौभाग्य है जे हम सब आइ गुरु पूर्णिमा महामहोत्सव को मना रहल छी। शास्त्रकार कहै छथिन, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर्देवो महेश्वर, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। एहि संसार में ब्रह्मा विष्णु महेश त्रिदेव छथिन, सर्वोपरि छथिन, सर्वाध्यक्ष छथिन, लेकिन ओहि भगवान के विषय में जानकारी देवला के तो गुरु जी छथि, हुनका बिना ज्ञान नहीं है। तो मानव तो भगवान बना दिलथि, मनुष्य जन्म दिलथि, मनुष्य योनि दिलथि, लेकिन मनुष्य में जे मनुष्यता एतै से केना एतै? कियाकि जे जे काज हम अहाँ करै छियै से काज जानवर सेहो करै छै। आहार निद्रा मैथुनञ्च तत् पशुभिर्नराणाम। भोजन हमहूँ अहाँ करै छियै, ठीक तहिना ओहो रुचि से भोजन जानवरो करै छै। हमहूँ अहाँ जतेक मोनसँ सुतै छियै, तऽ भले हमरा अहाँके पलंग है, दीवान कोच है, चौकी है, यदि ओ छौरे पर सुततै ने तऽ ओकरो वएह फीलिंग रहै छै दीवाने कोच वाला। कहै छै, हँ अयो हम करकरा के सुतल छियो। यदि ओ महाराज ओकरा देखबै अहाँ नार पुआर दऽ देबै सेजट, ओहो ओहि पर मे आराम ओहिना खूब बढ़िया जकाँ सुतै छै, डिमांड नहि करै छै। तऽ जहिना हम अहाँ भोजन करै छी तहिना ओहो भोजन करै छी। एकेटा रोटी भेटल, लेकिन देखबै मोनसँ खा रहल है कुकुरके। कौआके भेट जेतै कतहु तऽ देखबै एकदम चोचमे चोच मिलबैत अपन प्रेमसँ खा रहल है। आहार निद्रा, सुतनाइ भोजन केनाइ सामान्यमे तत्। जहिना हमरा अहाँके डर होइए तहिना ओकरो मरैके डर होइ छै। सबक सबके देह परम प्रिय स्वामी, हमरो सबके देह प्रिय है, जानवरों के देह प्रिय छै। एकटा राजा के पता रहनि, भक्तमाले में कथा छनि हुनकर, ओ राजा के पता रहनि जे हम जे पाप करै छी एहि पापक परिणाम हमरा सुगर में जन्म हैत। कथी में जन्म हैत? सुगर में जन्म हैत। अहाँ सबके मोन नहि ने तमसायल है? हाँ, तऽ किछु किछु बजबो करबै बीच बीच में, खाली असगरे हमही नहि बजबै। कथी में जन्म हैत? सुगर में जन्म हैत। अपन बेटा के कहलखिन हो जे बौआ हमर पाप बड कयल है, तऽ गाम में जे डोम छ तकरा एहिठाम सुगर में हमर जन्म हैत। राजकुमार कहलखिन, पिताश्री हम केना अहाँके चिन्हब जे कोन सुगर में अहाँके जन्म भेल? सुगर तऽ बड रहत। कहलखिन, नहीं सुगर तऽ बड रहतै, लेकिन हमर उज्जर सुगर में जन्म हैत। उज्जर सुगर जल्दी नहि भेटै छै। हमर जे जन्म हैत से हमर जे स्वरूप हैत से उज्जर। ठीक पिताजी, आदेश। तऽ जा कि हमर जन्म हुए तऽ जाके हमरा मारि दिह, कियाकि सुगर सबके बड़ा अंट संट खाय पड़ै छै, तऽ हम जे सुगर के जोनी में रहब से बढ़िया बात नहीं, हमरा जन्मैत देरी तू मारि दिह। जे आदेश पिताजी। राजा मरलथि, सुगर में जन्म भऽ गेलै, सुगर में हुनकर जन्म भऽ गेलै। राजकुमार के ताबे राजा बनायल गेलनि, कियाकि भारत के संविधान छै, नियम छै, कानून छै। ये राजा के मृत्यु जे हेतनि तऽ जाबे उत्तराधिकारी घोषित नहि कऽ देल जेतै, राजा के राज तिलक के घोषणा नहि भऽ जेतै, ताबे ओकर अंत्येष्टि क्रिया नहि भऽ सकैए। इंदिरा गांधी के मौत भेलनि तऽ जाबे राजीव गांधी रहथिन विदेश में, जाबे हुनका नहि घोषित कयल गेलनि अगिला प्रधानमंत्री, ताबे इंदिरा गांधी के संस्कार नहि भेल। ई भारत के नियम छै। तऽ तुरंत महाराज हुनका राज तिलक कयल गेलनि। राज तिलक भेलनि, राजसी ठाट बाट भेटलनि, तऽ किछु दिन बिसरि गेलखिन। अचानक स्मरण लेलनि, पूज्य पिताजी ई बात कहने रहथि हमरा। बस दौड़ के गेलथि तलवार लेने, आब उठा के जाके मारथिन ओकरा, तऽ कहै छथिन नहि बौआ नहि मारू हमरा, आब हमरा इएह में बड नीक लगे। पिताजी कहलखिन अपना बेटा के, नहीं मारू नहीं मारू नहीं मारू, हमरा आब अपना देश से बड प्रेम। सब आ माछो के मारे ले जेबे, माछ मारे वाला सब की करे छै, अपियारी बांधि देलक, और जाकि ओहिमे देखबै अहाँके माछ फंसै छै तऽ माछ पराए लगै छै जाल लग। ओकरो अपन देह से प्रेम छै। मच्छर के अहाँ मारे ले जाइयो, मच्छर भागे लागल। चुट्टी के मारे ले जाइयो, चुट्टी भागे लागल। तऽ हरेक जीव के अपन देह प्रिय छै, सबके अपना शरीर से प्रेम छै। प्राण के व्यक्ति के भय छै, डर छै मृत्यु के। एहि संसार के सबसे पैघ डर कथी के? कहलखिन मृत्यु के, मौत के डर सबके छै। और ये मौत से केओ बचि नहीं सके। मृत्यु तो सबके महाराज निश्चित छै, कियाकि हम मरण धर्मा छी और ई मर्त भुवन छी, तो ई संसार से तो गेने छी। आया है सो जाएगा राजा रंग फकीर, को सिंहासन चढ़ी चले को बंधे जंजीर। सबके जा पड़ले। तऽ डर हमरो सब कहिए, डर जानवरों कहीं छै। आहार निद्रा भय संतान के कामना हमरो सब कहे, जानवरों सब के छै। संतान के कते प्राप्ति करे के लेल कते प्रयत्न करै छै, भऽ जाए तऽ कते मेंटेन करै छी ओकर, नहि करै छै। हम दिल्ली में रही एक बेर, एकटा अनुष्ठान में गेल, ऐसे तकरीबन 10 वर्ष पूर्व के बात कहै छी। जिनका एहिठाम अनुष्ठान में रही, दुर्गा सप्तशती के पाठ होइत रहे, तो देखली महाराज ओ जे बालकनी होइ छै, बालकनी में गैलरी में एकटा कबूतर देने रहे अंडा, कनि घोसला बना। तऽ हमरो सबके अनुष्ठान प्रारंभ भेलै, ओकरो अनुष्ठान भऽ गेल, ओ अंडा भऽ गेल रहत। ओ जे अंडा पर बैसले, ओ इमर हमर सबके 9 दिन तक चलते, 10म दिन पूर्णाहुति हेतै। 7 दिन 7 राति तक ओ अंडा पर बैसले रहलै। झाँपि कऽ कबूतर 7 रात्रि 7 दिन बैसल रहै छै, बिना जल के बिना भोजन के, और तकर बाद जाके बच्चा होइ छै, अंडा में से निकलै छै। संतान के कामना ओकरो छै, हमरो सबके संतान के कामना है। तहन फेर अंतर की भेलै जानवर में और नर में? जानवर और नर, कहलखिन ओकरा लग में धर्मक जिज्ञासा नहीं छै, ओकरा लग में करुणा दया नहीं छै सब जीव के प्रति। हम हाँ कल्याण कऽ सकै छी, ककरो नीक रास्ता देखा सकै छी, ओ नीक रास्ता नहि देखा सकैए। ककरो बलात्कार होइत रहतै, कोनो जानवर जल्दी ओकरा नहि बचा सकैए। यहाँ बीच में एकटा घटना रहे, आज तक के रिपोर्ट रहे, जे कुकुरक बच्चा के नाली में पड़ल देख के एक व्यक्ति बच्चा के जाकर रक्षा केलखिन। नाली में रहे, डूबैत रहे, मरि जैते, और वह कुकुर के पोसल के, वह कुकुर ओकरा काटि लेलकै, ताहिसँ मौत भऽ गेलै ओकर। साँप के बचबै वाला सब होइ छै, साँप के रेस्क्यू करै छै ने, स्नैक रेस्क्यू ओकरा कहै छै। आ जे हजारो साँप के आदमी तऽ मारि दै छै, जकरासँ कनियो हमरा अहाँके दिक्कत है तकरा मारिए देबै ने, बच्चा थोड़े देबै। भले नाग पंचमी, जय नाग देवता, दूध पियाओ लावा खिलाओ, वो सब अलग बात है, लेकिन जा के देखबै जे ओ मूर्ति में ठीक छै, सद्या हेतै तऽ मारि देबै। तऽ 1500 से ऊपर साँप के बचा के जंगल में छोड़े वाला आ तकरे साँप कटलकै ताहिसँ मौत भऽ गेलै आ बचबै लए गेल रहै। तऽ ओकरा ई ज्ञान नहि छै जे हमरा बचबै लए आयल। अहाँ जानवर के जइयो खाय लए दै लए, ओहो काल में हुरपेट देत। अच्छा गेलियै अहाँ भोजन दै लए, लेकिन मारि देलक, चोट लागि जाइ छै व्यक्ति। तऽ जानवर की ज्ञान नहि छै। धर्मेण हीणाह पशुभी समाना, जे धर्म से हीन है, ज्ञान से हीन है, वो जानवर के समान है। और जकरा लग में ज्ञान छै, धर्म छै, वह व्यक्ति वास्तविक में मनुष्य कहे के अधिकारी है। तो ज्ञान एते कतऽ से, वो धर्म एते कतऽ से, वो विवेक एते कतऽ से? हमरा अहाँके खाय आबै, खाय आबैए, सामने में जे पदार्थ बच्चा के दऽ दियौ ओ मुंह खोलि दै छै। जे पदार्थ अखन हमर भाती छै ध्रुव जी, हमर भाईजी ज्येष्ठ भ्राता श्री के पुत्र, ओ जे देखते खाए तो दौड़ जाइ छै, ओकरा केवल खाय आबै छै। आब ओकरा मुंह में अहाँ मिठाई दियौ कि जहर दऽ दियौ तकर पता छै ओकरा? एकर मतलब ओकरा विवेक नहि छै। किताब बहुत रास रहै छै, बच्चा देखबै लऽ कऽ अपन बैस गेल पढ़ै लए, लेकिन की पढ़बाक चाही, केना पढ़बाक चाही, एकर ज्ञान नहि छै ओकरा। बच्चा में हमसब की करिए तऽ उल्टा चप्पल पहिर लिए, एकटा एहि पैर में एकटा एहि पैर में। तऽ बच्चा के ई तऽ छै जे चप्पल पहिरबाक चाही, लेकिन केना पहिरबाक चाही, कोन नंबर वाला पहिरबाक चाही, बाबूजी वाला चप्पल पहिर के घूमी अंगना में, ई जानकारी कतऽ से प्राप्त हेतै व्यक्ति के? दोसर बात जे मनुष्य में हमरा जन्म के दिलथि, मनुष्य में आखिर हमरा जन्म किया भेल, मनुष्य में जन्म लै के कारण की, ई सब ज्ञान कतऽ से हेतै? आत्मकल्याण हमर सबके केना हैत? आखिर भगवान हमरा सबके मनुष्य में जन्म किया दिलथि? कुकुर गधा बनि के रहितौं, जानवर बनि के रहितौं, संसार में बहुत जीव छै। तऽ ई ज्ञान कतऽ से प्राप्त हेतै व्यक्ति के? तऽ कहलखिन गुरु के शरण में गेला से प्राप्त हेतै। बोले प्रेम से गुरुदेव भगवान की जय हो। कतऽ जाके प्राप्त हेतै? गुरु के शरण में जाके। गुरु मने की होइ छै महाराज? कहलखिन जो बड़ा है, गुरु मने श्रेष्ठ, जो हमसे श्रेष्ठ है वो गुरु है। गुरु मने श्रेष्ठ। तो ई सब ज्ञान विवेक के प्राप्ति गुरु के शरण में जाके होइ छै। ताहि दुआरे 16 टा संस्कार जे सामान्य संस्कार, 16 टा जे संस्कार होइ छै, ताहिमे एकटा संस्कार छी उपनयन संस्कार। की संस्कार छी? उपनयन। उपनयन बुझे तभी कनी दिन पहले उपनयन भेले हैं सनातन फाउंडेशन के माध्यम से। एहि उपनयन संस्कार सेहो भेलै ने, बाजस्ने सबके सेहो, छंदोक के सेहो हमसब लाइव के माध्यम से देखैत रही और मिथिला मिरर के माध्यम से तो देखते रही छी, जानकारी प्राप्त होइत रही। तो उपनयन के अर्थ की छी महाराज? कहलखिन गुरोः समीपे नयनम इति उपनयनम। जिस संस्कार के द्वारा हम गुरु के समीप जाने का अधिकारी हो जाए, अधिकार प्राप्त हो जाए हमको, आज से हम गुरु के समीप जा सकते हैं, गुरु की सानिध्यता जिससे प्राप्त हो जाए, उस संस्कार का नाम है उपनयन संस्कार। तो गुरु के सामीप्यता प्राप्त भेल, बिना गुरु के समीप सामीप्यता प्राप्त भेने बिना वेद वेदांग शास्त्र पुराण एकर तो ज्ञान नहीं है भ सके है। आखिर मानव जीवन हमरा क्या प्राप्त भेल? मनुष्य जीवन के एकमात्र लक्ष्य और उद्देश्य की छिए? ई के ज्ञान दै छथिन? तो गुरु दै छथिन। तैं कहलखिन अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। तस्मै श्री गुरवे नमः। ओहि गुरु के प्रणाम कर रहल छियनि हम जे अज्ञान तिमिरांधस्य, अज्ञान रूपी जे अंधकार, ई अंधकार जे अन्हार देख रहल छी ने, ई अज्ञानता के बोधक छै। अंधकार और अज्ञान एके रंग होइ छै। अन्हार में दौड़बै तऽ मुंह कान फूटि जायत ने, और डर सेहो भऽ जाइ छै। ठीक तहिना यदि जीवन में अज्ञान है ना, तऽ डेग डेग पर भय रहै छै व्यक्ति, की हैत नहि हैत, की हैत नहि हैत। आ जखन ज्ञान भऽ जाइ छै व्यक्तिके तऽ ज्ञान और प्रकाशके तुलना एक संग कयल गेलै। ज्ञानांजन शलाकया, गुरुजी की करै छथिन तऽ कृपा रूपी शलाका से ज्ञान रूपी काजर लगा दै छथिन नेत्र में। आँखि में काजर लगा लै छै ने? अहाँ सबके काजर लगायल गेल घर में? घर में काजर लगेने छी कहियो? छोट रहबै तऽ दादी माँ, माँ सब काजर लगा दै छै, तऽ जतेक काजर लगायल गेल ततेक आँखि सुन्दर होइ छै। आ जे धिया पुता के जतेक कम काजर हो, भगजोगनी जकाँ आँखि भऽ जाइ छै। बढ़िया आँखि के लेल बढ़िया काजर। और काजर केना बनायल जेतै? तऽ शुद्ध देशी वेद लक्षणा गौ माता के घी से ओकरा घी लगा लगा के डिबिया पर में ओकरा जरा जरा के काजर तैयार कयल जाइ छै। और ओ काजर जखन लगायल गेल तऽ आँखि अत्यंत सुन्दर होइ छै। तऽ कहलखिन ज्ञानांजन शलाकया, ज्ञान रूपी काजर जखन गुरुजी लगा दै छथिन तऽ चक्षुरुन्मीलितम जेन, ओ दिव्य नेत्र, ओ दिव्य दृष्टि प्राप्त होइ छै जीव के, जे वास्तविक में समग्र विश्व में वो अपना आप के देखऽ लगै छै जे आखिर हमर मानव जन्म किया प्राप्त भेल। मनुष्य किसे कहते हैं? तो कहलखिन महाराज, किसी के काम जो आए उसे, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं। किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं। और इस संसार में गुरु से पैघ हितैषी, गुरु से पैघ सहायता करे वाला, गुरु से पैघ उपकारी एहि संसार में कियो नहीं भेलै आइ तक। माँ अंगना में चलनाइ सिखाबै छथिन। माँ जे जन्म दै छथिन तऽ माँ कहै छथिन एना चलू, एना बाजू। ओ खेनाइ पिनाइ, कपड़ा पहिरनाइ सिखाबै छथिन। पिताजी दुनियादारी सिखा दै छथिन। आ गुरुजी की सिखबै छथिन यौ? संपूर्ण ब्रह्मांड के ज्ञान गुरुजी दऽ दै छथिन। एहि संसार में तुम्हारा, इस संसार में तुम्हारा जन्म क्यों हुआ, क्यों आए, और इस संसार सागर से पार कैसे होना है, ई गुरु ज्ञान दै छथिन। तऽ इधर गुरु से श्रेष्ठ क्यों नहीं होइ छथिन संसार में। गुरु सर्वहितैषी छथिन, गुरु से श्रेष्ठ क्यों नहीं। तो वह परम तत्व परमात्मा गुरु बन के अबै छथिन संसार में। रामचरित मानस के बड़ा सुंदर पाती छै, जब जब हो ही धर्म के हानि, जब जब हो ही धर्म के हानि, जब जब हो ही धर्म के हानि, जब जब हो ही धर्म की हानि, बाढ़ई असुर अधम अभिमानी, बाढ़ही असुर अधम अभिमानी, तब तब ले प्रभु विविध शरीरा, तब तब ले प्रभु विविध शरीरा, हरहि कृपा निधि सज्जन पीरा, हरहि कृपा निधि सज्जन पीरा, जब जब होहि धर्म के हानि, जब जब होहि धर्म के हानि। धर्म के कखनो विनाश नहीं होइ छै, धर्म के कखनो नाश नहीं होइ छै। और ई भारत में कखनो धर्म पतन नहीं भऽ सकै, हमेशा याद राखू। भारत के जे गतिविधि छै, ई सनातन धर्म कखनो पतन नहीं छै। लोग कहै छै सनातन धर्म खतरे में है। जखन कखनो धर्मक ग्लानि हेतै तखन तखन भगवान के प्राकट्य भऽ जाइ छै। तब तब ले प्रभु विविध शरीरा। इने कहलखिन डायरेक्ट सुदर्शन चक्रे लऽ के एतै, खड्ग तलवार लऽ के जय काली महारानी, या त्रिशूल लऽ के एतै, हर हर महादेव, जय बजरंग बली, गदा लऽ के नहीं। तब तब ले प्रभु विविध शरीरा, ओ शरीर धारण कऽ कऽ बैसत। विविध, विविध माने अनेक प्रकार। हरहि कृपा निधि सज्जन पीड़ा। और भगवान सज्जन के दुख दूर करै छथिन। केना? तऽ कखनो महाराज राजा बनि कऽ शासन करै छथिन। रामजी राजा बनि केलखिन कि नहि? कखनो महाराज साधु संत महात्मा के रूप में अबै छथिन। अत्रि, वशिष्ठ, गौतम, कणाद, कपिल, ई सब के रहथिन? भगवाने रहथिन। संसार के ज्ञान देलखिन कि नहीं? मनु जी महाराज नहीं रहतीन तो मनुस्मृति के ज्ञान नहीं होते। मार्कंडे जी नहीं तो मार्कंडे पुराण के ज्ञान नहीं, जैसे दुर्गा सप्तशती। वेदव्यास भगवान नहीं तो महाभारत नहीं, 18टा पुराण ने, 18टा उपपुराण ने, 6 षडंग वेद ने, वेदांश चतुरो भाग, 4 भाग वेद ने, ऋग यजुः साम अथर्व, ई वेद हमरा के प्राप्त नहीं होते। तो वेद में कम चतुर्विधम, एक वेद के 4 भाग केलखिन, तो उनकर नामे पड़ गेलनि वेद व्यास। व्यास मने ही छै विस्तार करने वाला, व्यास मने विस्तार करने वाला। अब एकटा श्लोक गुरुजी अहाँके पढ़बैत हेतै एक एक घंटा, ओ एको घंटा में संभव नहीं छै, लेकिन अहाँके कैपेसिटी जतनी है ततनी काल अहाँके पढ़ायल जायत, नहीं तो एक एक श्लोक पर में एक एक महीना तक प्रवचन चलित रहत। तो व्यास मने विस्तार करने वाला। तो वेद में कम चतुर्विधम, एक वेद के 4 कऽ देलखिन ते हुनकर नाम वेद व्यास पड़लै। ई सब सब भगवान के अवतार छथिन। कखनो राजा बनि कऽ अबै छथिन, कखनो नेता बनि कऽ अबै छथिन। एक से एक नेता भेलखिन ने, एक से एक क्रांतिकारी भेलखिन ने, भगत सिंह जी भेलखिन, सुभाष चंद्र बोस जी भेलखिन, सरदार वल्लभ भाई पटेल सनक। तो ई क्रांतिकारी सब के रहथिन? ई भगवाने के अंश रहथिन। अहूँ भगवाने के अंश छियै, हमहूँ सब भगवाने के अंश छियै। ईश्वर अंश जीव अविनाशी। हम अहाँ यदि प्रयास करिए तो नर से नारायण बनि सकै छी। प्रयास केला से की हेतै? नर से नारायण बन सकते हैं। नीक कर्म करबै तो नारायण के संज्ञा भऽ जायत, और यदि गलत काज करबै तो रावण, कंस, हिटलर के संज्ञा भऽ जायत। तैं कोन कर्म करबाक छै? नीक कर्म करबाक छै, अधला कर्म नहि करबाक छै। तऽ ई नीक कर्मक प्रेरणा के दै छथिन? तो गुरु दै छथिन महाराज। गुकारः अंधकारः स्यात्, रुकारः तन्निरोधकः, अंधकारः प्रकाशत्वात् गुरु इत्यभिधीयते। कहलखिन गुरु किनका कहबनि? तो गुरु में गहरसुकार और अदुर्घुकार, गुरु छै ने भेलै, गुरु भेलै। तो कहलखिन गु मने होइ छै अंधकार, रू मने प्रकाश। जे अंधकार से प्रकाश दिस लऽ के चलैत हुनके नाम गुरु छै। ताहि दुआरे भगवाने के रूप में गुरु के देखल जाइ छै। भगवाने छथिन गुरु, जिनका से ज्ञान प्राप्त भऽ रहल है। गुरु अपने कते पैघ त्याग करै छथिन से देखियौ, बहुत पैघ त्याग करै छथिन। अपने वएह स्थान पर रहि जाइ छथिन और अपन जीवन के सबटा विद्या दऽ दै छथिन उझैल के चेला के, और चेला आगू बढ़ि जाइ छथिन, गुरु से पछुआ जाइ छथिन। एहि संसार में एकमात्र गुरुए एहन होइ छथिन, ओ चाहै छथिन हमर चेला हमरा पर विजय प्राप्त करे, हमरा परास्त करे, हमरा से आगू बढ़े। के चाहै छथिन? गुरु। संसार में और केओ व्यक्ति नहीं चाह सके, केवल गुरु चाहै छथिन हमर चेला आगू बढ़े। समर्थ गुरु रामदास जी वीर शिवाजी सनक व्यक्ति के एहि महाराज स्वराज्य के लेल, भारत के स्वराज्य के लेल आगू बढ़ा देलखिन। एक से एक गुरु जी भेलखिन। गुरु जी होते रह गेलै तऽ चेला सब कतऽ से कतऽ। मनु जी महाराज के 2टा पुत्र भेलखिन, जिनकर नाम से मनुस्मृति छनि। ओहि मनु जी महाराज, मनु जी महाराज के जन्म भेलनि भगवान ब्रह्मा जी के दहिना अंग से, ठीक छै? तो मनु जी महाराज के 2टा पुत्र भेलनि, प्रियव्रत, उत्तानपाद। उत्तानपाद जी महाराज के 2 गो पत्नी, सुनीति, सुरुचि। सुनीति महारानी के कोख से जन्म लेलखिन ध्रुव जी महाराज। के जन्म लेलखिन? ध्रुव जी। ध्रुव जी नाम सुनै छियै? सुनीति महारानी के पुत्र छथिन ध्रुव जी। ध्रुव जी महाराज जखन 5 वर्षक भेलथि तऽ एक दिन इच्छा भेलै, पिताजी के देखलखिन राज सिंहासन पर बैसल। हिनकर छोट भाई उत्तम सौतेली माय के बेटा सो बैसल रहथिन। इनको इच्छा भेलै जेना पिताजी के कोरा में यदि दोसर कोनो बच्चा रहे तो अपनो इच्छा होइ छै हमहूँ कूदि के चढ़ि जाए कोरा में, नहीं इच्छा होइ छै? बाबा ओकरा लेलकै तऽ हमरा किया नहि लेलक, पिताजी ओकरा लेलकै तऽ हमरा किया नहि। तऽ ध्रुव जी के सेहो भेलनि जे हमहूँ जाकऽ बैसी कोरामे। लेकिन सौतेली माय जे हुनकर रहथिन, सतोत माय, ओ बड़ा हुनका में डाह रहनि, ईर्ष्या रहनि। हुनका रहनि जी गद्दी हमर बेटा के हुए। ओ छोटकी माय छथिन, ध्रुव जी के माँ बड़की माँ। इच्छा भेलनि जे हम हम हमर बेटा गद्दी पर बैसे। तो महाराज ध्रुव जी के अपमान कऽ देलखिन, भयंकर अपमान। ओ जे बैसे के इच्छा भेलनि तऽ गट्टा पकड़ के घींच देलखिन। न वत्स नृपतेर धीष्णियम भवान आरोढुमर्हति, न गृहीतो मया यत्वम कुक्षापि नृपात्मजः। भागवत में कहै छथिन सुखदेव भगवान, न वत्स, एहि सिंहासन पर तू नहीं बैस सकै छा। न गृहीतो मया यत्वम, एहि सिंहासन पर बैसी के अधिकार तोरा नहीं छो। ध्रुव जी के हाथ पकड़ के खसा देलखिन। ध्रुव जी महाराज कहलखिन, माँ हम किया नहीं बैस सकै छी? छोटकी माँ कहलखिन, तू हमरा कोख से जन्म नहीं लेने छह, ताहि दुआरे एहि गद्दी पर हमर बेटा के अधिकार है। और ये द्वेष भाव तो नहीं हेबाक चाही। अगर मैं में द्वेष भाव रहते, यदि माते पिते में द्वेष के भाव, द्वेष मने बुझलिए ना, द्वेष ककरा कहै छै, मत्सर ककरा कहै छै, पता है? प्रेम से कहियो राधे राधे, कनी जोर से कहियो। तो नींद नहीं ने लागि रहल है अहाँ सबके? भूख तूख? चेहरा पर हंसी नहीं कुर्ती देख रहल छी अहाँ सबके। चेहरा पर हंसी हेबाक चाही ने। अच्छा, गधा के देखली कहियो हंसैत हेतै? कोनो गधा एहन भेटल जकरा चेहरा पर हंसी मुस्कान हो? मनुष्य ने हंसै छै। चेहरा पर मुस्कान हेबाक चाही। की हेबाक चाही? प्रसन्नता। ही ने नहीं, एकटा होइ छै ही ने, ओ ही ने नहि। चेहरा पर मुस्कान सदैव हेबाक चाही। अच्छा, मुस्कान से की होइ छै पता है अहाँ सबके? चेहरा पर मुस्कान रहला से की होइ छै पता है? नहीं पता है? अच्छा, कहै छी। अच्छा, बियाह दान में गेलियै कतौ? विवाह तिवाह जे होइ छै ताहिमे कनिया के रहै छै मेकअप कयल, ब्यूटी पार्लर सब होइ छै, पता है कते खर्च होइ छै ब्यूटी पार्लर में एक दिन का मेकअप में? कते? 5000 रुपया कम से कम। कते खर्चा होइ छै? जोर से बजियो, जानकारी भेनाइ जरूरी छै ने। तऽ 5000 रुपया कनिया के मेकअप में, ओ प्लास्टर सब जे होइ छै, उजरा प्लास्टर, भगजुगनी सब। लेकिन ओ भेलाक बाद जखन कनिया अबै छै मंडप में विवाह के लेल, वेदी लग में, ओ तऽ कैमरा वाला सब रहै छै ने। की करै छै कैमरा वाला सब? रिकॉर्डिंग करै छै, वीडियो जेना। एतऽ कैमरा वाला छै तऽ फोटो घीचै वाला ओ कहै छै ने, थोड़ा मुस्कुराइए। की कहै छै? थोड़ा मुस्कुराइए, स्माइल प्लीज। आब अहाँ देखियौ, सोचियौ ई बात के जे 5000 रुपया में ब्यूटी पार्लर में जाके मेकअप भेलै और मेकअप केला के बादो चेहरा बढ़िया नहीं छै, कियाकि फोटो झिके से पहले अगर चेहरा पर हंसी नहीं है, खुशी नहीं है, तो फोटो बढ़िया नहीं है। ताहि दुआरे एकदम स्माइल में रहबाक चाही, हरदम मुस्कान में। भगवान के मंदिर में जाके देखलियै ने कखनो हुनकर चेहरा लटकल? हरदम चेहरा प्रसन्न रहै छै ने। जकर प्रसन्न चेहरा रहै छै तकरा देख के दुख भागि जाइ छै। दुख कहै छै, एकरा लगमे जे जायब तऽ ई हमर कस्टमर नहि छै। अच्छा, दुख ककरा पकड़ै छै? जकर चेहरा रहल उदास, लटकल, गरम पानि ढारल। ताहि एकदम हरदम मुस्कान में रहबाक चाही सदैव। जीवन में सुख हुए चाहे दुख हुए, एक रंग रहबाक चाही, संभाव में रहबाक चाही। ठीक ने? ऐसे रहबे ने सब गोटे? आब नहीं ने मुंह लटकल बीच में? हाँ, बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो ध्रुव जी महाराज कहलखिन, माँ, एक गद्दी पर तो हमरो अधिकार है। अब दू भाई छे तो दोनों के ना अधिकार हेबाक चाही, एक एक गोटे के? दोनों गोटे के। कहलखिन, नहीं, तोहर अधिकार नहीं छौ, कियाकि तू हमरा पेट से जन्म नहीं लेने छे। तऽ माँ केना अधिकार हेतै? तो जो जाके भगवान के शरण में, जो भगवान से जाके पुछियौन जे हमर कोन एहन अपराध जे हमर जन्म ओहि अभागिन के कोख से भेल, छोटकी माय के कोख से ज्ञान भेल। अब देखियो के भाग्यशाली छै और के दुर्भाग्यशाली छै, एकर निर्णय हम अहाँ करबै। हम जे कहबै तोहर दुर्भाग्य छौ कि सद्भाग्य छौ, से निर्णय करे वाला हम सबके, ओ निर्णय करे वाला गुरु गोविंद, गुरु निर्णय करै छथिन। सामान्य पाथर रहै छै रस्ता कात में, पाथर के देखलियै ने अहाँ? कहियो ट्राई कऽ के देखबै जीवन में। एकटा सामान्य पाथर रहै छै सड़क के कात में, मार्ग के कात में रहै छै राखल, ओकरा पर में देखबै अहाँके गाड़ी सब देह पर दऽ के चलि जाइ छै, केओ थूक फेंक देलक, केओ लात दऽ देलक। आ वएह पाथर के साफ कऽ के कनि सिन्दूर तिन्दूर लगा के आ कोनो गाछक नीचा में दऽ दियौ, ओहि पर में फूल सब दऽ दियौ, माला दऽ दियौ, तऽ दोसर दिन से देखबै लोग पूजा करे लगै छै। जय महादेव, हर हर महादेव, लोग पूजा करै छै कि नहि? कियाकि लोग ओहिमे भगवान के देखऽ लगै छै। देखै छै ने भगवान के? सामान्य माटि छै, खेत में पड़ल छै, वएह माटि के आनि के जखन महादेव बनबै छियै तऽ रुद्राभिषेक होइ छै कि नहि होइ छै? यदि पड़ल रहे खेत में तऽ सामान्य माटि रहे, लेकिन ओ माटि से, माटि के, सामान्य माटि के खेत से उठा के आनि के ओकरा शिवलिंग के आकार दै वाला के छथिन? गुरु। के छथिन? आइ जे अहाँके ज्ञान है, एहिसँ पहिले अहाँके ज्ञान छलै, ओ ज्ञान जे अखन ज्ञान है एहि गुरुकुल में आबि के, जखन गाम पर में रही तखन ओ ज्ञान तऽ नहि हैत। आइ जे अहाँके ई ज्ञान प्राप्त भऽ रहल है से किनका माध्यम से? गुरु जी के माध्यम से। किनका माध्यम से? गुरु जी के माध्यम से। तऽ जे गुरु जी के माध्यम से भऽ रहल है तिनका ऋण से कहियो उऋण भऽ सकै छी? तीन प्रकार के ऋण होइ छै व्यक्ति के। कै प्रकार के ऋण होइ छै पता है अहाँ सबके? कएटा ऋण होइ छै से केओ कहि सकै छी? हाथ उठाउ तऽ। बच्चा सबमे, बटुक सबमे, पैघ लोक के नहि कहै छै। तीन प्रकार के ऋण होइ छै। कै प्रकार के? तीन प्रकार के। पहिलुक ऋण होइ छै महाराज पितृ ऋण, जे माता पिता जन्म देलथि। तऽ सबसँ पहिलुक गुरु होइ छथिन माँ। के होइ छथिन? किया माँ गुरु होइ छथिन? कियाकि माँ जन्म देलथि हमरा सबके। यदि माँ 9 महीना तक कोख में नहीं रखतैथ, जन्म नहीं देतैथ, तेल मालिश नहीं होते, तो संसार के नहीं देखती। तो सबसे पहले उपकार किनकर? माँ के। माँ हमरा सब पर उपकार केलथि, जन्म देलथि। तैं श्रुति कहै छथिन, वेद कहै छथिन, मातृ देवो भव। की कहै छथिन? सबसे पहले देवता कौन है? माँ। उसके बाद पितृ देवो भव, उसके बाद पिता भगवान है। पितृ देवो, पिता अहाँके चलनाइ सिखाबै छथि, बजनाइ सिखाबै छथि, स्कूल लऽ जाइ छथि। आइ जे अहाँ सब एतऽ एलियै से कोनो कोनो गार्जियने के माध्यम से ने। तऽ दोसर गुरु के पिताजी। और ताहिके बाद जखन उपनयन संस्कार होइ छै तऽ आचार्य देवो भव, जिनका से मंत्र दीक्षा प्राप्त भेल, जिनका से ज्ञान प्राप्त भऽ रहल है, ओ हमर सबके तेसर गुरुजी छियै। तैं आचार्य देवो भव। तऽ पितृ ऋण से व्यक्ति मुक्त नहीं भऽ सके। माता पिता के तैं सेवा केने हरेक संतान के कर्तव्य बनै छै। किनकर सेवा केने? माता पिता के, और ओहिके बाद गुरुजी के सेवा केने, कियाकि गुरु हमरा सबके ज्ञान दऽ रहल छै। के ज्ञान दऽ रहल छै? ताहि दुआरे गुरु भगवानों से बेसी श्रेष्ठ होइ छथिन। अपना देश में एकटा परम संत भेलखिन कबीर बाबा। के भेलखिन? कबीर बाबा, कबीर दास जी महाराज। तो कबीर बाबा के चौपाई सुनैत हुए ना, बड़ा सुंदर चौपाई छनि कबीर बाबा के। कबीर बाबा के बड़ा सुंदर पाती छै। भगवान एलखिन और गुरु सेहो एलखिन। ध्यान दियौ सब गोटे, प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। अखन पूरा ध्यान इम्हर दियौ, अखन उम्हर उम्हर ध्यान नहीं देबाक छै। मन के एकाग्र कऽ के रखियौ। शिष्य जीवन में, छात्र जीवन में मन के एकाग्र कऽ के रखबाक छै। केना? तऽ कहलखिन महाराज, काग चेष्टा बको ध्यानम स्वान निद्रा तथैव च अल्पहारी गृह त्यागी विद्यार्थी पंच। तऽ केना ध्यान देबै सब गोटे? बगुला जकाँ। बगुला जेना डबरा में बैसल रहै छै और टकटकी देने रहल माछ पर। ठीक तहिना ध्यान दियौ। तऽ की प्रसंग रहे? आचार्य देवो भव। तो गुरु भगवानों से श्रेष्ठ होइ छथिन। तऽ कबीर बाबा लग में एक बेर भगवान एलखिन कबीर बाबा के भेंट करे, ठीक छै? वएह काल में गुरुजी सेहो आबि गेलखिन। आब असमंजस में पड़ि गेलखिन जे प्रणाम पहिले किनका करबाक चाही, कियाकि भगवान तऽ भगवान छथिन महाराज, संपूर्ण जगत, चराचर जगत, सर्वम खलविदम विष्णु, सर्वम जगदिदम विष्णु, ई पूरा संसार के निर्माता वह छै। अब किनका प्रणाम कयल जाय? भगवान से श्रेष्ठ क्यों नहीं, और गुरुजी सेहो ओहि काल में आबि गेलखिन। तो भगवान कहलखिन हम श्रेष्ठ नहीं, गुरुजी श्रेष्ठ। गुरु गोविंद दो खड़े काको लागू पाए, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बता। भगवान कहलखिन गुरु श्रेष्ठ छथि। कहलखिन से किया? कहलखिन यदि हमरा प्रति अहाँके श्रद्धा है तऽ ई श्रद्धा आयल कतऽसँ? ई भगवान छथि, ई महादेव छियथि, ई हनुमान जी छियथि, ई माँ छियथि। ई माँ श्रेष्ठ, माँ जन्म तऽ दऽ देलथि, लेकिन माँ के प्रति ज्ञान कतऽसँ आयत? माँ के जे भगवान मानबनि से कतऽसँ मानबनि? पिताजी जहाँ पर उपकार कऽ रहल छथि, अहाँके एतऽ तक अनलथि, ओहि पिताके विषयमे केना ज्ञान हैत से कहू? पिताजी कहलथि कहियो तू हमरा भगवान मान? कहलथि अहाँ सबके? कनि मोरी डोलबियौ ने एना के, या तऽ एना ना कहियौ, या एना ना कहियौ। तऽ पिताजी कहियो कहलथि जे हम भगवान, हमरे पूजा करिहे तू सब? अच्छा, माँ कहियो कहलथि जे हम भगवान छियौ? नहीं कहलथि। तो भगवान अपने से थोड़े कहै छथिन हम भगवान छी। गुरुजी अहाँके बुझेलथि माँ भगवान छियथि, तऽ माँ के प्रति अहाँके श्रद्धा, स्नेह, प्रेम और बढ़ि गेल। यदि माँ के प्रति श्रद्धा, प्रेम और बढ़ि गेल तऽ अहाँके जीवन में और उन्नति बढ़त अहाँके, और यदि माँ के प्रति श्रद्धा प्रेम कम भऽ जायत तऽ अवनति भऽ जायत। पिताजी भगवान छियै, ई गुरु ज्ञान दै छथिन महाराज। तऽ भगवान कहलखिन हे कबीर बाबा, आइ जे अहाँके हमरा प्रति श्रद्धा एतेक, ई ज्ञान के देलथि? अहाँके गुरु देलथि। ताहि दुआरे गुरु वंदनीय छथि, पूजनीय छथि। गुरु से श्रेष्ठ एहि जगत में केओ नहि भऽ सकै छै। गुरु के बिना भवसागर से व्यक्ति पार नहि भऽ सकैए। गुरु हाथ पकड़ि कऽ भगवान लग तक लऽ जाइ छथिन। ताहि दुआरे कहै छथिन गोस्वामी तुलसीदास जी महाराज जे गुरु बिनु भव निधि तराही न कोई, गुरु बिनु भव निधि तरही न कोई, बिरंचि शंकर सम होई, जौं बिरंचि शंकर सम होई, बिरंचि शंकर सम होई, जौं बिरंचि शंकर सम होई। गुरु बिनु भव निधि तरही न कोई। ई जे भवसागर छै ने, ई संसार छै सागर, संसार के सागर कहल गेलै। सागर किया कहल गेलै एकरा? कतौ तऽ पानि नहि देख रहल छियै, सबठाम तऽ माटि माटि छै, लेकिन ई भव सागर छै। सागर किया? सागर दूर से देखे में बड नीक लगै छै। सागर दूर से, सागर के तरंग, सागर के लहर, फोटो दिखबे ले जायब, सेल्फी लेब, नहा लेब, तो दूर से देखे में बड़ा नीक लगे छै, लेकिन जतेक लग जेबै ततेक डर हैत। और जखन ओकर लहर तरंग अबै छै तऽ लोग पड़ाइ अबै छै। ई संसार दूर से देखे में बड़ा नीक लगे छै। नीक लगै छै ने संसार देखे से? दोसर के उपनयन होइत रहै छै तऽ अपनो बड़ नीक लगै छै, हमरो उपनयन होइते। दोसर के ब्याह देखियौ तऽ हमरो ब्याह होइते, सुन्दर कनिया अबिते। आ जाके ब्याह दान होइ छै तखन लोग माथा पीटऽ लगैए, किया केलहुँ, एहिसँ बढ़िआँ पहिले रही, जे नहि केलक सएह बढ़िआँ। आ जकर भऽ जाय तऽ दोसर के उपदेश देबऽ लगै छै, बौआ ब्याह नहि करिहे। जकर उपनयन भऽ जाय तऽ ओकरा जखन नियम करऽ पड़ै छै, प्रातःकाल ब्रह्म मुहूर्तमे उठऽ पड़ै छै, अब लघुशंका करू तऽ कान पर जनो लिअ। की लघुशंका से पहिले कान पर जनो ले लै छी ने? किया जनो ले लै छी कान पर में? देवी भागवत में देलखिन है ब्राह्मण के जे दहिण कान छै, दक्षिण कर्ण, ई दहिना कान, एहिमे अग्नि देवता के निवास, एहिमे धर्म के निवास, एहिमे गंगा जी के निवास है, एहिमे भगवान विष्णु के निवास है। और ई जनौ जे छियै एकर नाम छियै यज्ञोपवीत। की नाम छियै? ई यज्ञ सूत्र छियै, कियाकि बिना यज्ञोपवीत के यज्ञ करे के अधिकारी नहीं छै। ई जे एते पवित्र छै, एहिमे देवता के निवास छै और हम जा रहल छी लघुशंका पेशाब करे ले, अब इसमें अपवित्र भऽ जेतै तऽ ओकरा किनका देबनि राखै के लेल जे पवित्र कऽ के रखतै? तऽ कान के दऽ दै छियनि, कियाकि कान मे गंगा महारानी छै। अच्छा, एकटा बात याद है, गलती करै छियै तऽ गुरुजी की कहै छथिन? कान पकड़। की कहै छथिन? क्या कान पकड़? नाके क्या ने पकड़, केस क्या ने पकड़, काने क्या पकड़? कान एहि दुआरे पकड़ जे कान में गंगा महारानी के निवास छै और गंगा के छू के लोग झूठ नहीं बजैया। की नहीं बजैया? गंगाजल के स्पर्श कऽ के झूठ लोग नहीं बजैया। तैं कान छूल जाइ छै जे आब ई दोबारा काज नहीं करब। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। ताहि दुआरे गुरु से श्रेष्ठ संसार में केओ नहीं छथिन। लेकिन समस्या छै चेला सबके, कोन गुरुजी बढ़िया? जे गुरुजी एको बेर मारैत नहि, जे एको बेर डांटैत नहि, ओ गुरुजी बढ़िया। जे गुरुजी कनियो टाइट भऽ गेला तऽ गुरुजी तऽ खाली हमरे पर लागल रहै। ओहि चेला के बड मानै छथिन, हमरा नहि मानै छथि। ई सब चेला में आबि जाइ छै भेद। की आबि जाइ छै? भेद आबि जाइ छै, द्वेष भाव आबि जाइ छै। द्वेष ककरा कहै छै? मत्तः अग्रे सरति इति मत्सरः। ये हमसे आगे कैसे निकल गया, हम पीछे हो गए। अच्छा, गुरुजी माने ककरा छथिन? गुरुजी सब चेला के मानै छथिन। एक माता पिता जेना संतान में भेद नहीं करै छथिन, तहिना गुरुजी चेला में भेद नहीं करै छथिन। लेकिन आब तऽ ई छै जे अहाँ से जे प्रेम करता तऽ ओहिके लेल अहाँ अपन क्वालिटी के बढ़ाउ। बात बुझलियै ने? अपन क्वालिटी के बढ़ेबै नहि, आज्ञा के पालन करबै नहि आ कहबै ओ ओहि चेला के तऽ बड्ड मानै छथिन, हमरा नहि मानै छथिन। चेला सबमे एतऽ तक आबि जाइ छै बात जे किछु चेला सब तऽ ई कहि दै छथिन जे गुरुजी हमरा लेल जीवनमे केलथि की। की कहै छथिन? गुरुजी हमरा लेल केलथि की? जेना संतान कहै छै माय बाप हमरा लेल केलक तऽ केलक की, तहिना चेलो सबके मनमे भाव आबि जाइ छै जे गुरुजी हमरा लेल केलथि की, हमरा जीवनमे किछु देलथि, ओकरा महंत बना देलखिन, सब दिन सेवा केलहुँ हम, महंत बना देलखिन ओकरा। अरे भाई, एहि संसार के ईटा पाथर के मठ, संसारक ई महाराज ई मठ मंदिर ई श्रेष्ठ छै कि ज्ञान श्रेष्ठ छै? से हमरा कहू, की श्रेष्ठ छै? ज्ञान श्रेष्ठ छै। ध्रुव जी महाराज के जखन ई बात धक्का लगलनि और संसार के संपत्ति से मैं बेदखल कऽ देलखिन, तऽ संसार में के रक्षा केलकनि ध्रुव जी महाराज के? केओ नहि। नहि पिताजी एलखिन रक्षा करै लए, नहि मित्र हितैषी एलखिन केओ रक्षा करै लए, एकमात्र गुरु एलखिन रक्षा करै लए। देवर्षि नारद बाबा के एलखिन रक्षा करै लए, देवर्षि नारद बाबा। बंदो गुरु पद पदुम परागा, बंदो गुरु पद पदुम परागा। मॉनिटर उठाइए। बंदो गुरु पद पदुम परागा, बंदो गुरु पद पदुम परागा। सुरुचि सुबास सरस अनुरागा, सुरुचि सुबास सरस। गाइए पीछे पीछे। अनुरागा। सुरुचि सुबास सरस अनुरागा, सुरुचि सुबास सरस अनुरागा। बंदो गुरु पद पदुम परागा, बंदो गुरु सरस अनुरागा। सुरुचि सुवास सरस अनुरागा। बंदो गुरु पद पद में परागा। बंदव गुरु पद पद परागा। सुरुचि सुबास सरस अनुरागा। सुरुचि सुवास सरस अनुरागा। सरस अनुरागा। सरस अनुरागा, सरस अनुरागा। देवर्षि नारद जी एलखिन ध्रुव जी महाराज के रक्षा करे लए। हे ध्रुव जी, कतऽ जा रहल छी? तऽ हमर छोटकी माय हमरा घर से भगा देलथि। किया भगा देलथि? तऽ गद्दी पर बैसे लए गेल रही पिताजी के कोरा में, ताहिके लेल भगा देलथि। कतऽ जा रहल छी? तऽ भगवान के शरण में जा रहल छी। भगवान से जाके वरदान प्राप्त करब, ओ गद्दी पर बैसब जे गद्दी पर आइ तक कुल खानदान में केओ नहि बैसल। अच्छा, तो कहलखिन अहाँके भगवान की लगै छथि? सरसों पाही बाजार पर का ओ फोफी छथिन की? जा कीन लिअ, चौक पर में चलि जाओ आ 10 टका में जाके फोफी कीन लिअ। भगवान सामान्य छथिन? ओ तऽ सर्वत्र छथिन, लेकिन दृष्टिगोचर तऽ नहि होइ छथिन। छथिन सब ठाम, लेकिन भगवान एतेक सस्ता नहि छथिन। हे ध्रुव जी, हरेक धिया पुता के माय बाप घर में बाजै छै। हाँ, लेकिन ओ जे बाजै छै से बाहरे से बाजै छै, हृदय से नहि बजै छै। बाहर से खूब बजै छै, खून कऽ देबो, मारि देबो, लेकिन अगर अर्थ छै खून कऽ दै छै, मारि दै छै नहि। ताहि दुआरे अखन खेल कूद के समय है, एहिना माय बजै छै जाउ। आ माय के कहला पर जे धिया पुता सब घर छोड़ऽ लागत तऽ घरे घरे बाबाजीए भऽ जेतै सबटा। कियाकि आइ तक आ यदि नहि बजतै तऽ धिया पुता सब मनुख नहि हेतै महाराज। एक बार वापस चलि ध्रुव जी कहलखिन नहि, वापस तऽ नहि जा सकै छी, आब तऽ लगन लागि गेलै हमरा। जाबे ओ तत्व के प्राप्ति कऽ के नहि आयब ताबे वापस नहि जायब, हमर प्रतिज्ञा है। गुरुजी ककरा पर कृपा करै छथिन सेहो ध्यान दियौ। गुरुजी लगमे जाय तऽ छथिन सब, लेकिन विशेष कृपा ककरा पर प्राप्त होइ छै से पहिले देखियौ। जकरामे वास्तविक में श्रद्धा रहै छै जे हमर माता पिताजी गुरुजी लगमे सौंप देलथि, अहाँके पूर्ण श्रद्धाके भाव हेबाक चाही, पूर्ण विश्वास हेबाक चाही। अच्छा, फायदा कथी से होइ छै? आदमी से नहि होइ छै। आदमी ककरो ककरो केओ किछु नहि दै छै। आदमी हमरो सब लग भागवत में अबै छथिन, सरकार ई फूल दऽ दियौ हमरा, की हेतै? तऽ बच्चा भऽ जायत। ठीक छै, लऽ लिअ। वास्तविक में हुनका भऽ जाइ छै। ई फला चीज दऽ दियौ तऽ हमरा एना भऽ जायत। एक आदमी कहले सरकार हुनका तऽ देलियै, हमरा नहि देलहुँ, ओकरा तऽ भऽ गेलै। हम कहलियै ओकर विश्वास भेलै, ओकरा ओकर ओ श्रद्धा से भेलै, नहि ओकरा से भेलै, नहि हमरा से भेलै, ओ ककरा से भेलै? ओकर विश्वास और श्रद्धा से भेलै। यदि एहिमे अहाँ निगेटिव सोचबै अहाँ जे हम जा तऽ रहल छी गुरुजी लगमे, हम मनुख हेबै कि नहि हेबै, पढ़बै कि नहि पढ़बै, तखन जीवनमे नहि पढ़ि सकै छी। पूर्ण विश्वास हेबाक चाही गुरुके प्रति। ध्रुवजी महाराज कहलखिन गुरुजी हम अहाँके शरणमे आबि गेल छी, अहाँ हमरा नीक रास्ता देखाउ, कियाकि हमरा बुझल अहाँ देवर्षि नारद बाबा छी। नारद जी मने नारद सामान्य अर्थ कहै छै जिनकर बात के भगवानो रद्द नहि करै छथिन, ना रद्द, जिनकर बात के काटै नहि छथिन, हुनकर नाम नारद जी छियै। तो गुरु जी के बात भगवानो नहि काटै छथिन। गुरु जी अपना चेला के लेल प्रार्थना करै छथिन भगवान से। और जखन गुरु दीक्षा देलखिन ध्रुव जी महाराज के, तो केवल 5 मास में भगवान भेट गेलखिन। क्या महीना में? पंचमे मास अनुप्राप्तो जितस्वासो नृपात्मज ध्यायन ब्रह्म पदे केण। एक पैर पर ठार भ के ध्रुव जी महाराज जखन भगवान को भजन केलखिन, अवस्था कतेक छनि? 5 साल के। क्या साल के छनि? 5 सालक बच्चा। और कना के 5 महीना व्यतीत केलखिन? तऽ पहिलुक महीना कौथ और बेर के फल खा के, दोसर महीना सुखायल घास पात खा के, तेसर महीना केवल जलेटा पी कऽ, चारिम महीना केवल हवा पी कऽ, आ पंचमे मास अनुप्राप्त जितश्वास नृपात्मज, श्वास पर विजय प्राप्त कर लेलखिन प्राणायाम के द्वारा। प्राणायाम परम तपः। संध्या वंदन करै छियै ने, रेचक कुंभक पूरक जे करै छियै, ई प्राणायाम करैत करैत श्वास पर विजय प्राप्त भऽ जाइ छै। देवी भागवत में देलखिन हँ, शरीर में पसीना आबि जाय तऽ तेसर नंबर पर चलि रहल छी। प्राणायाम जे करै छी तऽ बुझियौ अखन थर्ड थर्ड क्लास में छी। प्राणायाम करै काल में, जे काल में प्रणव व्याहृति इत्यादि जे कयल जाइ छै सावित्री के द्वारा, नाभि में भगवान विष्णु के ध्यान, हृदय में ब्रह्मा जी के ध्यान, ललाट पर में महादेव के ध्यान, तो यदि शरीर में पसीना आबि गेल प्राणायाम करे काल में तो बुझियो थर्ड थर्ड क्लास में छी अखन। सेकेंड क्लास यदि शरीर में कंपन भऽ गेल तो सेकेंड में छी। और प्राणायाम में एतेक सामर्थ्य छै जे एक दिन आसन उठि जाइ छै। देवी भागवत में देलखिन की होइ छै, आसन पर से व्यक्ति उठि जाइ छै ऊपर, नीचा में किछु नहि, बिना आधार के आकाश में। तो कहलखिन ओ एक नंबर भऽ गेलै। केना हेतै? धीरे धीरे अभ्यास से हेतै। प्राणायाम के बल पर में श्वास को रोकि देलखिन, पूरा संसारे के श्वास बंद भऽ गेलै। ध्रुव जी महाराज के श्वास बंद, पूरा संसार के श्वास बंद। समस्त देवता भयभीत भग भगवान के शरण में गेलखिन। भगवान एलखिन, ध्रुव जी महाराज के दर्शन दिल मधुबन में। सहस्र शीर्षापि ततो गरुत्मता मधोर्वणम भृत्य दिदृक्षया गतः। आगतः कुत्रागतः मधोर्वणम, मधुबन एलखिन भगवान ध्रुव जी के द्रष्टुम आगतः। भगवान दर्शन दिल नहीं एलखिन, देखे लेलखिन भगवान ध्रुव जी के। दिदृक्षया दर्शन करने की इच्छा से भगवान सहस्त्र शीर्खा भगवान जब विराट पुरुष हैं वो भगवान एलखिन ध्रुव जी के दर्शन करे ले। जतनी इच्छा हमरा सब कहिए भगवान के दर्शन करी, ओहिसँ बेसी इच्छा भगवान के रही छनि हम अपन भगत के देखी। भगवान एलखिन देखे ले, और भगवान जखन देखे लेलखिन तो ध्रुव जी महाराज बवंदतांगम विनमज्य दंडवत, तुरंत दंडवत प्रणाम केलखिन। ई के सिखेलखिन दंडवत प्रणाम? गुरु सिखेलखिन। सामने वाला अपना श्रेष्ठ व्यक्ति के देखें तो उनका प्रणाम करबाक चाही। दंडवत प्रणाम या पंचांग प्रणाम, माथा झुका के या तो पूरा जमीन पर लेट के। दंडवत मने भेले लाठी जगह, लाठी के छोड़ियो तो खसते नीचा में। सेम दंडवत, दंड के समान धरती पर लेट जाना, लोट जाना, ये भेले दंडवत। और ठेहुन रोप के माथा झुका दियो भेले पंचांग। लेकिन स्त्री के दंडवत प्रणाम नहीं करबाक चाही। स्त्री पंचांग केवल माथा झुका के, पुरुष वर्ग के दंडवत करबाक चाही। गुरुजी सिखा देलखिन, प्रणाम केलखिन, भगवान हृदय से लगा के कोरा में बैसेलखिन। भगवान जखन कोरा में लेलखिन तो ध्रुव जी महाराज के मन में जिज्ञासा भेलै, हम बड जल्दबाजी में आबि गेलै, कनी दिन गुरुजी लग पढ़ितहुँ, वेद वेदांग के अध्ययन करितहुँ, तखन अबितहुँ। भगवान के तऽ किछु किछु सुनैयो सुनाइयो दैतियनि, रुद्रिये सुना दैतियनि, सप्तशती सुना दैतियनि, किछु तऽ सुनैबतियनि, हमरा तऽ किछु ज्ञाने नहि। आब सोचियौ, 5 वर्षक बच्चा, उपनयनो संस्कार नहि भेलनि, लेकिन गुरुजी संस्कार दऽ देलखिन। ई जे मन में सोचलखिन तो भगवान मोनक बात बुझि गेलखिन, कियाकि ओ घट घट वासी अंतर्यामी छथिन। अंतःकरण में जे इच्छा हमर अहाँके चलि रहल है ओकरो बुझे वाला भगवान छथिन। ताहि दुआरे सदैव अपना हृदय में नीक सोच रखबाक चाही। की सोच रखबाक चाही? नीक सोच, हमेशा उच्च विचार, नीक विचार। जरूरी नहीं छै बजबाक के छै, हृदय में अहाँ सोचैत रहियो नीक विचार तो भगवान अहाँके अंतःकरण में प्रवेश कऽ के बुझि जेता। भगवान बुझि जाइ छथिन, जकर जेहन नियति छै तकरा लेल तेहन सृष्टि भगवान कऽ दै छथिन। यम यम चिंतयते कामम तम तम प्राप्नोति निश्चितम। दुर्गा सप्तशती में कवच पढ़ै छियै ने, की कहै छथिन? यम यम चिंतयते कामम, अहाँ जेहन सोच रखबै अहाँके ओहन रस्ता जीवन में भेट जायत, ओहन फल भेटत। तैं केहन सोच रखबाक चाही, नीक की खराब? कनि जोर से कहियो, नीक सोच ने, खराब नहीं ने। नीक सोच रखबाक चाही, कियाकि जकर जेहन सोच रहै छै तकर तेहन फल भेटै छै। तऽ ध्रुव जी महाराज के मन में की भाव छै कि सुना दितियन भगवान के, छै ने? तऽ जा कि मन में भाव एलनि तऽ पस वर्ष बालम कृपया कपोले। भगवान की केलखिन तऽ भगवान के हाथ में लक्ष्मी नारायण भगवान के देखने छियै ने फोटो में, भगवान जे नारायण शंख चक्र रहै छनि हाथ में। की रहै छनि? एहि हाथ में चक्र, एहि हाथ में शंख, गदा और पद्म मने कमल पुष्प, चतुर्भुज भगवान छथिन। भगवान की केलखिन तऽ अपन शंख ध्रुव जी महाराज के गाल से सटा देलखिन। की केलखिन? सटा देलखिन। जा की गाल से सटेलखिन तऽ ध्रुव जी महाराज के समस्त वेद वेदांग आबि गेलै। योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना अनयांश्च हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्। जा की शंख स्पर्श करेलखिन तो ध्रुव जी महाराज के समस्त वेद वेदांग ज्ञान आबि गेलै, अपने आप आबि गेलै। अच्छा, अपने आप केना एलै? डायरेक्ट भगवान कृपा नहि करै छथिन। भगवान केना कृपा करै छथिन यौ? आज जेबै बैंक में रुपया जमा करे के लेल तो मोदी जी अहाँ पर कृपा करतै। मोदी जी के छथिन? अपन देश के प्रधानमंत्री छथिन। तो मोदी जी डायरेक्ट तऽ नहि ने कृपा करतै अहाँ पर में। अहाँ जे जेबै बैंक से, यदि हमरा लोने चाही कि ई चाही कि ओ चाही, ओहिमे जखन अहाँ जेबै तऽ मैनेजर होइ छथिन, ओहिमे और अधिकारी सब होइ छथिन, वएह ने सहायता करै छथिन, पहिले ओ आगू बढ़बै छथिन। डायरेक्ट महामहिम कृपा नहि कऽ सकै छै। जाबे गुरु कृपा नहि करथिन ताबे भगवान कृपा नहि कऽ सकै छै। आ जिनका पर गुरु कृपा कऽ दै छथिन तऽ गुरु मेहरबान तऽ चेला पहलवान, गुरु मेहरबान तऽ चेला एहने पहलवान सब जे जरा जोर से बजलो ने, गुरु मेहरबान तऽ चेला आ भेलै पहलवान वाला। गुरु मेहरबान तऽ चेला पहलवान। 5 साल के अवस्था में ध्रुव जी महाराज ध्रुव लोक के प्राप्ति कऽ गेलखिन। ध्रुवलोक के राजा बना देल गेलनि। भले 36,000 वर्ष तक भोग केलखिन, ओ राज केलखिन। किनकर कृपा से गेलखिन यौ? गुरु जी कृपा से भगवान ध्रुवलोक के राजा बना देलखिन। ध्रुवलोक कतऽ छै? ई 14 भुवन जे छै महाराज, नीचा में तलातल से लऽ कऽ ऊपर में जे ब्रह्मलोक, ओहो से ऊपर ध्रुवलोक छथिन। और ओहि ध्रुव जी के परिक्रमा समस्त ऋषि मुनि महात्मा सूर्य चंद्र नक्षत्र सब करै छथिन। किनकर कृपा से? गुरु कृपा से। ताहि दुआरे गुरुजी मेरी लागी लगन मत तोड़ना, गुरुजी मेरी लागी लगन मत तोड़ना, गुरुजी मेरी लागी लगन मत तोड़ना, मोरे लागी लगन मत तोड़ना। संसार में सब रुइस रहे तो रुइस रहे, लेकिन गुरुजी कखनो हमरा से रुसैत नहीं, और गुरुजी से हमरा कखनो नफरत नहीं हुए, द्वेष नहीं हुए। क्योंकि संसार के व्यक्ति यदि नाराज है तो गुरुजी जाकर मना देता है, लेकिन गुरुजी नाराज भ जाता तो के मना सके? एहि संसार में ककरो सामर्थ्य नहीं छे। एहि दुआरे गुरुजी मेरी लागी लगन मत तोड़ना, गुरुजी मेरी लागी लगन मत तोड़ना, लागी लगन मत तोड़ना, ओ, लागी लगन मत तोड़ना, ओ, लागी लगन मत तोड़ना, लागी लगन मत हरि बोल। तोड़ना, जी मेरी लागी लगन मत तोड़ना, गुरुजी मेरी लागी लगन मत तोड़ना। राधे। भरोसे मैंने खेत जुताई, तेरे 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 भरोसे मैंने खेती जुताई, तेरे भरोसे मैंने खेत जुताई, मेरे भरोसे मत छोड़ना, मेरे भरोसे मत छोड़ना, गुरुजी मेरी, गुरुजी मेरी, गुरुजी मेरी लागी लगन मत तोड़ना। गुरुजी मेरी लागी लगन मत तोड़ना। बोलिए प्रेम से गुरुदेव भगवान की। चेला प्रार्थना कर रहल छथिन गुरुजी से, तू ही मेरा सेठ है, तू ही साहूकार है, तू ही मेरा सेठ है, तू ही साहूकार है, तू ही मेरा सेठ है, तू ही साहूकार है, तू ही मेरा सेठ है, तू ही साहूकार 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 है, तू ही सरकार है, तू ही सरकार है, तू ही सरकार है, तू ही सरकार है। ब्याज पे ब्याज मत जोड़ना, ब्याज पे ब्याज मत जोड़ना, हे गुरुजी खाली हमर गलती टा नहीं देखबे, गलती तो करबे करबे हम सब, लेकिन अहाँ छोड़बे नहीं कहियो। ब्याज पे ब्याज मत जोड़ना, ब्याज पे ब्याज मत जोड़ना, गुरुजी मेरी लागी लगन मत तोड़ना, गुरुजी मेरी लागी लगन मत जोड़ना, गुरुजी मेरी लागी लगन मत तोड़ना। गुरुजी मेरी लागी लगन मत तोड़ना। राधे। खूब प्रेम से मस्ती में। गहरी नदिया नाव पुरानी, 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 बीच भंवर मत छोड़ना, बीच भंवर मत छोड़ना। ई संसार अथाह छे, भयंकर छे, और यदि गुरु हाथ पकड़ने रहते तो डर नहीं, गुरु कृपा ही केवलम। एहि संसार में जे केओ परम पद के प्राप्ति केलखिन, पैघ पद पर गेलखिन, वो बिना गुरु कृपा के नहीं। तैं गुरु कृपा ही केवलम। बीच भंवर मत छोड़ना, बीच भंवर मत छोड़ना, गुरुजी मेरी, जय हो, गुरुजी मेरी, जय हो, गुरुजी मेरी लागी लगन मत तोड़ना, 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 लागी लगन मत तोड़ना हो। लागी लगन मत तोड़ना। लागी लगन मत तोड़ना, लागी लगन मत तोड़ना। लागी लगन, लगन मत तोड़ना। गुरुजी मेरी लागी लगन मत, गुरुजी मेरी लागी लगन मत तोड़ना। गुरुजी मेरी लागी लगन मत तोड़ना, गुरुजी मेरी लागी लगन मत तोड़ना। गुरुजी मेरी लागी लगन मत तोड़ना, गुरुजी मेरी लागी लगन मत तोड़ना। गुरुजी मेरी लागी लगन मत तोड़ना, गुरुजी मेरी लागी लगन मत तोड़ना। मत तोड़ना, लगन मत तोड़ना। लगन मत तोड़ना। लगन मत तोड़ना। गुरुजी मेरी लागी लगन मत तोड़ना। तो गुरु कृपा से शिष्य कतऽ से कतऽ पहुंच जाइ छथिन महाराज। देवर्षि नारद जी दुनिया में घूमैत रहै छथि तऽ चेला राजा बनि कऽ ध्रुवलोक के राजा। आब अहाँ देखियौ गुरु कते जीवन में त्याग करै छथिन। अपने सबके गुरुजी के देखियौ, सामान्य एकटा उदाहरण, मुंह पर का बात नहि कहै छी, दुनिया में बहुत रास उदाहरण के वस्तु छै। जीवन में कतेक नौकरी एलै, नौकरी के लेल लोग की की करैया। हमरा संग में जहिया से हम भागवत प्रारंभ केलहुँ, तकरीबन 6टा 7टा पंडी पारायण में एलखिन आ धीरे धीरे सबके नौकरी होइत गेलनि। अपन घसकंतम कुशलम भवेत, अपन धीरे धीरे अपन सब स्थान के छोड़ित गेलखिन। जीवन के उद्देश्य लोग एकटा सामान्य सीमित में लोग अपने आप के मानि लै छै, इएह एतनी सुख छै। बेलैर गेल भट्टावारी, कहलकै वृंदेवन आबि, बस उतनी में ओकर। लेकिन हमर पूज्य पिताजी के इच्छा रहनि जे नहीं, बाबा के जे परंपरा रहनि, पर बाबा व्यासपीठ के परंपरा, हमर सबके वंश के, हमर सबके टोल के नामे वैदिक टोल, वैदिक बाबा सब एक से एक विद्वान छलखिन हँ। तऽ नहि, ओहि वंश परंपरा के धरोहर के आगू बढ़ेबाक छै तऽ कतौ ने कतौ तऽ त्याग करऽ पड़तै भाई। किछु लोग इहो हेतै जे बस के पढ़े में नहि बढ़िया हेतै, ताहि दुआरे छोड़ि देलखिन हँ। लेकिन आइ काल्हि जे सिस्टम छै बीपीएससी के, जाके देखियौ अहाँ, और एहन कतेक नौकरी एलनि रुपेश भैया के और सबके ओकरा त्याग करैत गेलखिन जे अपना समाज के लेल किछु एहन काज करबाक। ब्रह्मचारी बाबा कतऽ से कतऽ आबि कऽ लगमा में और लगमा आश्रम के स्थापना केलखिन। आइ लाखों शिष्य लगमा आश्रम के सुखी छथिन, नीक पद पर में छथिन संस्कृत शिक्षा के माध्यम से। संस्कृत शिक्षा सामान्य शिक्षा नहीं छै महाराज, साधारण शिक्षा नहीं छै संस्कृत शिक्षा। हमर सबके पहिलुक क्लास लैके लेल बी एड हमसब तिरुपति बालाजी में पढ़ैत रही, सच्चिदानंद मूर्ति जी अबै छलखिन पढ़बै के लेल, तऽ हुनकर 1.5 लाख से ऊपर दरमाहा रहै और हुनकर अवस्था हमर ज्येष्ठ भ्राता श्री के एज के, तहन बियाहो नहि भेल रहै। आब अहाँ सोचियौ जे यदि अहाँ प्रतिष्ठे चाही, धने चाही, तऽ संस्कृत से श्रेष्ठ और कोन शिक्षा छै? संस्कृतेर संस्कृतिर्गेया संस्कृते सकला कला संस्कृते सकलम ज्ञानम संस्कृते किम न विद्यते। संस्कृत में की नहीं छै महाराज? आइ नासा में जखन बड़का बड़का वैज्ञानिक सब रिसर्च करै छै, ओ संस्कृत के ग्रंथ पर रिसर्च करै छै। नासा में जखन अमेरिका के सबसे पैघ साइंटिस्ट सेंटर जे छै, वेद पाठ से प्रारंभ होइ छै। आब अहाँ देखियौ, आयुर्वेद शास्त्र नहि रहितै तऽ चिकित्सा शास्त्र, ई मेडिकल वाला कतऽ से अबितै ज्ञान? डॉक्टर सब कतऽ से ज्ञान, रोगी के इलाज कतऽ से होइतै? कृषि विज्ञान वेद से प्रकट भेलखिन महाराज, भौतिक विज्ञान, रसायन शास्त्र, सब किछु वेद से प्रकट भेलखिन। ज्योतिष शास्त्र, अगर ज्योतिष शास्त्र नहि होइतिन तऽ ई एतेक रास अंतरिक्ष के विषय में जे ज्ञान प्राप्त होइया, सैटेलाइट, एतेक ग्रह उपग्रह, कतऽ से ज्ञान होइतै लोक? आइ विज्ञान कहै छै काल्हि बरखा है, आ ज्योतिष शास्त्र में पंचांग 500 वर्ष, 5000 वर्ष पहिले लिख देलखिन एहि दिन बरखा है, एहि दिन फलाना चीज है। ओकरा जानकारी प्राप्त केनहार लोकक अभाव छै। योजकस तत्र दुर्लभ अयोग्याह पुरुषाः नास्ति। बस एतनी महाराज कमी छै, नहीं तऽ सबटा ज्ञान शास्त्र में मौजूद छै। संस्कृत में की नहीं छै? संस्कृत से सब किछु प्राप्त भऽ सकैए। हमर जखन बड इच्छा रहे जे हम कॉमर्स पढ़ी, पढ़े में कोनो एहन बढ़िया लोग तऽ नहि रही। लेकिन तैयो कंपटीशन रहे जे भाईजी जथिन कॉमर्स पढ़े तऽ हमहूँ कॉमर्से पढ़ब। अपने चाचा कॉमर्स के प्रोफेसर दलाने पर, सब जते एते एते नंबर नंबर मोटका लऽ कऽ, हम किया जायब ई पंडित करे ला, हमहूँ जब पढ़े ला। तऽ जबरदस्ती जे कि बाबूजी के इच्छा रहनि बच्चे से। हमर सबके एकटा सरवन मामा छथिन बेहट के, तिनका संगे विदा करे के तैयारी हमर 6 क्लास में रहे कलकत्ता, लेकिन भाई के चलि गेलियै बहिन गाम, तऽ 3 साल पर एलियै, संस्कृत नहीं पढ़ऽ पड़े। ओहिके बाद एलियै तऽ अहाँके मैट्रिक में फॉर्म भरि देलियै, अपन परीक्षा सब भेलै, अहाँके सेकंड डिवीजन से पास केलहुँ। ओहिके बाद जबरदस्ती चलि गेलहुँ कॉमर्स पढ़ै लए, लेकिन बाबूजी जान नहि छोड़लखिन। अंततो गत्वा जखन एग्जाम होयवला रहै इंटर के, तखन लगमा गेल रही हमसब एडमिशन कराबै। आइ बुझै छी संस्कृत वास्तविक में की चीज छी, हमसब की करै लए गेल रहियै और की प्राप्त भेलै से अहाँ देख रहल छी। एहि सत्य घटना छै, कोनो मुंह पर का बात नहि कहै छी। ओ लगमा आश्रम के कृपा जे हमसब आए और अहाँ सबके सबके आशीर्वाद से एतऽ तक हमसब पहुँचलियै। तऽ संस्कृत में सब किछु भरल छै। एहि भारत के भारत जे कहल जाइ छै से संस्कृते द्वारे। संस्कृतेन सुसंपन्नम भारतम भारत मुच्यते। यदि भारत देश से ग्रंथ वेद पुराण शास्त्र संस्कृत भाषा समाप्त भ जेतै तऽ भारत भारत नहीं रहते, वो की कहते? इंडिया कहते। संस्कृतेन सुसंपन्नम भारतम भारत मुच्यते। यदि आगे क्यों पूछा है जो भारत किसे कहते हैं, तो जो संस्कृत शास्त्र से संस्कृत भाषा से सुसंपन्न है वही भारत भारत है। अगर देश में संस्कृत ने संस्कृत भाषा ने तो देश भारत भारत ने। संस्कृत देव भाषा छथि, ताहि दुआरे देवताके प्रिय छनि। अहाँ मैथिलीमे सुना देबनि, भोजपुरीमे सुना देबनि, कन्नड़मे सुना देबनि, मलयालममे सुना देबनि, लेकिन जखन कखनो वैदिक कर्म हेतै ओ संस्कृते भाषामे हेतै। और ई कंप्यूटर जे बनायल गेलै ने, कंप्यूटर बनायल गेलै ने, तऽ कंप्यूटरके सबसँ सुन्दर भाषा कंप्यूटर चलबैके लेल संस्कृत भाषाके चुनल गेलै, इंग्लिशके नहि। सबसे उपयोगी भाषा, सबसे सरल भाषा, सबसे सुंदर भाषा, सबसे सुगम भाषा कोन भाषा? संस्कृत भाषा। सरला भाषा संस्कृत, मधुरा भाषा संस्कृत भाषा। ताहि दुआरे संस्कृत के सेवा केनाइ बुझियो बॉर्डर पर में जाके जेना फौजी देश के सेवा करै छै वएह सेवा छी। ओ देश के बाहर रक्षा करै छै, हमसब देश के भीतर रक्षा कर रहल छी, देश के अस्मिता के। ई जे पंडित छथि, ई पंडित अपना जीवन के लेल पंडित नहीं बनऽ जा रहल छथि, ई अपना व्यक्तिगत जीवन के लेल नहीं। हमरा सबके तऽ 27 दिन रहै छी काजे में, 3 दिन भेटैया मुश्किल से, 1 दिन 2 दिन भेटैया गाम पर का लेल। तऽ पंडित के जे जीवन छै ओहि समाज के लेल छै, एहि देश के लेल छै। ताहि दुआरे यदि पंडित नहीं रहते, विद्वान नहीं रहते, ई समाज नष्ट भऽ जायत। तऽ विद्वान केना हेथिन महाराज? कहलखिन संस्कृत भाषा के जिनका ज्ञान हेतै, जिनका वेद के ज्ञान हेतनि, शास्त्र के ज्ञान हेतनि, पुराण के ज्ञान हेतनि, वएह समाज के बचा सकै छै। ताहि दुआरे ई सामान्य बात नहीं छी महाराज। और एकटा समय रहे जखन अपना एहिठाम पानि भरनियो संस्कृत बुझै छलखिन, पानि भरनियो बुझै छलखिन। और आइ लोक के जागरण करबऽ पड़ै छै समाज में घुमि कऽ सरला भाषा संस्कृत भाषा बोर्ड पर लिख कऽ, अस्माकम भाषा संस्कृत भाषा, सर्वेषां भाषा संस्कृत भाषा, देव भाषा संस्कृत भाषा, वेद भाषा संस्कृत भाषा। लेकिन प्राचीन काल में बुझबो नहीं पड़ै छलै लोक। आदि गुरु शंकराचार्य जय भूमि पर एलथि, वएह भूमि छियै महाराज जतऽ हुनका परास्त होबऽ पड़लनि भारती जी से, इहो भूमि छी मिथिला के भूमि। ताहि दुआरे संस्कृत ई बुझि कऽ नहि पढ़बाक छै जे हमरा खूब रुपैआ कमेबाक है। संस्कृत ई बुझि कऽ पढ़बाक छै महाराज जे ई ज्ञान यदि हमरा प्राप्त भऽ जायत तऽ देवतो हमर आदर करतै, देवतो हमर पूजा करतै। सामान्य व्यक्ति तऽ छोड़ि दियौ, राष्ट्रपतियों के पंडित के प्रणाम करऽ पड़तै। के प्रणाम करथिन? अगर राष्ट्रपति एथिन ने तो ओहो प्रणाम करथिन अपना पंडित के, और अगर प्रधानमंत्री जी एथिन तो हुनको प्रणाम करऽ पड़तनि। किनका? पंडित के प्रणाम करऽ पड़तनि। दैवाधीनम जगत सर्वम मंत्राधीनास्तु देवता ते मंत्राः ब्राह्मणाधीनाः तस्माद् ब्राह्मण देवता। ई संपूर्ण दुनिया किनका अधीन छनि से बुझल है? ई पूरा दुनिया किनका वश में छनि? देवता के वश में। अलग अलग देवता, अलग अलग विभाग छनि सबके। अच्छा, देवता किनका वश में छथिन? मंत्र के वश में छथिन। कथी के वश में छथिन? कनि जोर से कहियो। हाँ, तो साफे देखै छियै, मसुआ जाइ छियै बीच में यौ। आँय, व्रत नहि ने छै? एहि दिन में भेल रहै कि नहि बालभोग, राजभोग? राजभोग भेल रहे बढ़िया से। हाँ। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। हमरा लगे बेसिए करा गेलै लगे नहीं, बेसियो करा जाइ छै तऽ लोग मसपा जाइ। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। आइ हमरा सबके स्थान पर में ततेक सुंदर बनल रहे राजभोग, तऽ जतेक मोन रहे खायके ताहिमे आधा खेलहुँ। कि आधा खेलहुँ कि बरसैत बरसैत रहथिन। ओ कहलथि इतनी क्या भात ले लिया है? हम कहलियै सरकार अहाँ सब खा के जाके सुति रहबै, हमरा जाके बाजऽ पड़त। हमरा तऽ 3 घंटा बैसबा के गति पर 4 घंटा, तैं हम बस एतनी केलहुँ। आ जे कि बनल रही ततेक सुंदर जे की कहू, होइ छलै करकरा के दऽ दियौ, जाके सुति रहू। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। तऽ देवता के अधीन संपूर्ण विश्व। आ देवता किनकर अधीन छथिन? मंत्र का अधीन। अब हम अहाँ कहलियै ओम नमः शिवाय, तऽ महादेव के आबऽ पड़तनि, हमरे केओ पुकार कऽ रहल है। मंत्र का अधीन केना? जेना अहाँ सबमे किनको नाम हैत, भऽ सकै जेना आब अहाँके किनको नाम हैत, राकेश जी, रमेश जी, सुमन, सोनू, नाम होइ छै ने? अब 1000 आदमी छै आ ताहिमे केओ कहलकै राकेश जी, तऽ मनमे महाराज ई तऽ हेतै ने ई भाव जे आखिर हमरे नाम किया लेलकै? कोनो कारण बसले नहि हेतै? नहि छै मनमे कौतूहल होइ छै ने यौ? 1000 आदमी कोनो फील्ड में बैसल छै आ केओ कहलकै राकेश जी, अनाउंस भेलै अहाँके, तऽ होइ छै ने किया हमरा पुकार केलक? जिज्ञासा होइ छै ने? ठीक तहिना जखन हम अहाँ कोनो देवता के नाम को पुकार करै छियनि, इंद्राय स्वाहा, इंद्र चौंक जाइ छथिन, क्यों पुकारा? अच्छा अच्छा, इस निमित्त पुकारा है, ठीक छै, दौड़ जाइ छथिन, कियाकि मंत्र के अधीन छथिन, मंत्र के वश में छथिन। एक अक्षर मंत्र के अधीन देवता रहै छथिन। मंत्राधीनास्तु देवता। अच्छा, वो मंत्र किनका लग में रहै छै? ब्राह्मण लग में, पंडित लग में। ब्राह्मणों में किनका लग में? पंडित लग में, छात्र लग में, विद्यार्थी लग में, पढ़े वाला लग में, सीधे ब्राह्मण लग में नहीं। जे ओकर अध्ययन करै छथि, संग्रह करै छथि, संकलन करै छथि, तिनका लग में। तस्माद ब्राह्मण देवता। तैं एहि धरती के प्रथम देवता छथिन ब्राह्मण पंडित, कियाकि वह आवाहन करै छथिन। अब कोनो जजमान के कष्ट हेतनि तऽ हुनका निमित्त अनुष्ठान कऽ के हुनका कल्याण करबनि कि नहि करबनि? हाँ? सकलारिष्ट झटति झटिति प्रसमना, तुरंत तुरंत कल्याण हुनकर भऽ जाइन, ई संकल्प करै छी ने? तऽ के करै छथिन? पंडित करै छथिन, ब्राह्मण करै छथिन। महाराज, ककरो बियाह नहि भऽ रहल छै, ककरो पुत्र नहि भऽ रहल छै, अनेक तरहक क्लेश छै महाराज, ओहि क्लेश से दूर करे वाला के छथिन? विद्वान छथिन, पंडित छथिन। ताहि दुआरे विदुर जी महाराज कहै छथिन, पंडित किसे कहते हैं? विदुर नीति में तत्वज्ञ सर्वभूतानां योगज्ञ सर्वकर्मणां उपायज्ञो मनुष्याणां नरः पंडित उच्यते, नरः पंडित उच्यते। तत्वज्ञ सर्वभूतानां, समस्त जीव के तत्व को बुझे वाला। मनुष्य तत्व की छिए, जीव तत्व की छिए महाराज, जगदीश तत्व की छिए, आत्म तत्व की छिए, परमात्म तत्व की छिए, एकर जानकारी जिनका लग में छै। योगज्ञ सर्वकर्मणाम, सबटा कर्म कुशल पूर्वक करे वाला, जिनका लग में ज्ञान होय। अब देखबनि गुरुजी सबके छोलियो चला लै छथिन, तरकारी बनि रहल है, ढलाई करवा के एक नंबर प्लास्टर कऽ दै छथिन, एक नंबर कॉल के चबूतरा तैयार, गौशाला के लेल घर बनेबाक अपने एकदम लागि गेलहुँ। यज्ञशाला हो, यज्ञ मंडप हो, गाड़ी चलेने हो, हरेक कर्म के जे कुशल पूर्वक कऽ सके वह ब्राह्मण छै। हरेक कर्म को जो कुशल पूर्वक संपादन कर ले वही पंडित है। उपायज्ञो मनुष्याना, और हरेक जीव के भेदभाव नहीं, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र ककरो से भेदभाव नहीं, हरेक व्यक्ति के दुख के जकरा लग में उपाय छै, हरेक दर्द के दवा जकरा लग में छै वह पंडित छियै। ताहि दुआरे पंडित संसार में श्रेष्ठ छै। ताहि दुआरे गोस्वामी रामचरितमानस में कहै छथिन, बंदो प्रथम महीसुर चरना, बंदो प्रथम महीसुर चरना, बंदो प्रथम महीसुर चरना, बंदो प्रथम महीसुर चरना, मोह जनित संशय सब हरना, मोह जनित संशय सब हरना, बंदो प्रथम महीसुर चरना, बंदो प्रथम महीसुर चरना, मोह जनित संशय सब हरना, मोह जनित संशय सब हरना, मोह जनित संशय सब हरना। एहि संसार के सबके दुख के दूर करे वाला ब्राह्मण छै। तैं ब्राह्मण के गुरु कहल गेलनि। चारू वर्ण गुरु के छथिन ब्राह्मण। ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र के उत्पत्ति केना भेलै? अहाँ सब सहस्र का पाठ करै छियै ने, तऽ ब्राह्मणोस्य मुखमासीद बाहुराजन्यः कृतः ऊरु तदस्य जद वैश्य पद्भ्यागुं शूद्रो अजायत। ब्राह्मणोस्य मुखमासीद, ओ जे विराट पुरुष भगवान छथि जिनका हरि ओम सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपात स भूमि ग्वं सर्वतः स्मृत्वात्यतिष्ठत् दशांगुलम। जे भगवान हजारों मुख वाला छै, हजारों हाथ पैर वाला छै, ओ जे विराट पुरुष छथि तिनके मुख से ब्राह्मणक उत्पत्ति भेलै। कथी से भेलनि ब्राह्मण के उत्पत्ति? ब्राह्मण का प्राकट्य कहां से हुआ? विराट पुरुष के मुख से। किसके मुख से? मुख से। ब्राह्मणोस्य मुखमासीद बाहु राजन्य, और भुजाओं से क्षत्रियों की उत्पत्ति हुई। क्षत्रिय के जन्म केना भेलै? भगवान के भुजा से। हमरा अहाँके देह में जे कतौ कष्ट होइए तऽ सबसे पहिले खबर ककरा चलै छै? हाथ के। लगे तऽ फुंसी भऽ गेलै, तुरंत हाथ पहुंच जाइ छै ने। लगे तऽ मच्छर काटि रहल है, चटाक दऽ चलि जाइ छै हाथ, जाकऽ दऽ दै छै, इलाज कऽ दै छै ओकर। एहि देह में जे ककरो कष्ट हेतै या केओ मारे लए आयल तऽ रक्षा के करै छै? हाथ करै छै। केओ जे मारतै मुक्का तऽ पहिले हाथे लोक बढ़ेतै, लात नहि बढ़ेतै, माथा नहि दऽ देतै आगू, की देतै आगू? तऽ क्षत्रिय की करै छथिन? समाज के रक्षा करै छथिन। ताहि दुआरे क्षत्रिय के उत्पत्ति कथी से भेलै? भुजा से। तेसर नंबर वैश्य। चारिटा आश्रम छै ने, ब्राह्मण, चारि गो वर्ण छै, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र। तऽ तेसर नंबर वैश्य छथिन, वैश्य व्यापारी, जे व्यापार करै छथिन, पशुपालन कृषि वाणिज्य इत्यादि हुनकर छनि। तऽ व्यापारी के उत्पत्ति कथी से भेलनि? वैश्य के उत्पत्ति एहि जांग से भेलै। कथी से भेलै? जांग, जंघा से भेलै। उरु तदस्य जद वैश्य, उरु मने जांग। पद्भ्यांगुं शूद्रो अजायत, आ चरण से किनकर भेलै? शूद्र के उत्पत्ति। कतौ जे जेबै से माथाके बले तऽ नहि जेबै, हाथक बले तऽ नहि जेबै। एहि समाजके जतेक गतिविधि छै से पैरेके बल पर मे हेतै ने। अखन जे अहाँ एलियै हैं पैरक सहारा से, गाड़ियो चलेबै तऽ पैरक काज हेतै, हाथोके काज हेतै। ताहि दुआरे समाज के लेल चारू वर्ण आवश्यक छै, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र सब आवश्यक छै। एकोटा यदि इम्हर उम्हर गड़बड़ा जेतै ने तऽ बैलेंस गड़बड़ा जेतै। जेना ई शरीर में ई उंगली छै ने, देखियौ भगवानक रचना छै, अगर ई उंगली जेना ई बीच वाला पैघ छै आ तहिना यदि पांचोटा उंगली रहितै तऽ मुट्ठी मुनैतै, ई मुट्ठी के बैलेंस होइतै यौ? यदि पांचों उंगली एक रंग एक रंग रहितै ताहि दुआरे लोक कहै छै ने भेदभाव है। अरे भेदभाव के बल पर ही सृष्टि का निर्माण हुआ है। भेद अगर नहीं रहते तो सृष्टि के निर्माणे नहीं हेतै। से यदि रहते तो भगवान एकेटा कोनो वर्ण के प्राकट्य करथिन, दोसर वर्ण के निर्माण नहीं होते होते। तैं भेद शब्द अहाँके सुनै में खराब लगे हैं, लेकिन सृष्टि के निर्माण करै छै। हरेक अंग में अलग अलग केश छै, एके रंग सबठमा रहिते सब चीज एके रंग। अभी माथा में केश खूब बढ़ै छै, पिपनी बढ़ै छै। अहाँ सोचियौ यदि इहो बढ़ल रहिते तो लोग के देखनाइ मुश्किल भऽ जेतै। तऽ भगवान के केहन संरचना छनि जे ई केश के बढ़ा दै छथिन, एकरा छोट कऽ दै छथिन। एता हाथ एहि हाथ तरहती में केश नहि दै छथिन। भगवान की रचना अद्भुत छनि महाराज। ताहि दुआरे चारू वर्णक जे गुरु छथिन से ब्राह्मण के कहल गेल। चारों वर्णों के गुरु कौन है? अच्छा, स्त्री के गुरु के छथिन? स्त्री के गुरु के? स्त्री के गुरु छथिन हुनकर स्वामी पति। स्त्री के गुरु के छथिन? अच्छा, बच्चा के गुरु के सब? तो पहलू गुरु माँ, दोसर गुरु पिताजी आ तेसर गुरु जी आचार्य, जे गुरु जी शिक्षा दीक्षा दै छथिन। एहि तरह जीवन में बिना गुरु के हमर अहाँके जीवन नहीं चलि सके। विद्या दे सुपंथ दिखावा, तेहि ते को उऋण नहीं पावा। जिनका द्वारा ज्ञान भेटे वह हमर गुरु छियै, जिनका से विद्या के प्राप्ति वह हमर गुरु छियै। तऽ गुरु कखनो ककरो प्रति दुनेतिक भाव नहि रखै छथिन, द्वेष भाव नहि रखै। ई हमरा अहाँ अपना अवलोकन कऽ लै छियै ने, गुरुजी हमरा नहि मानै छथि। अहाँके यदि एतेक ज्ञान भऽ जेतै तऽ अहीं गुरु भऽ जैतियै ने। हमरा तऽ माय बाप नहि मानै, हमर तऽ माय बाप बढ़िआँ नहि छथि। यदि अहाँके ज्ञान भऽ जेतै तऽ अहीं माय बाप भऽ जैतियै। एकर मतलब अहाँ लगमे ज्ञानके अभाव है, छै ने? छै। एकटा विद्यार्थी के कथा सुना दै छी, ध्यानपूर्वक सुनियौ, प्रेम से कहियौ राधे राधे। मोन लागि रहल छै ने? नहि लगतै तऽ बंद कऽ देबै, कोनो एकदम डिस्टर्ब नहि हेबाक छै। की बंद कऽ दियै? जखने मोन नहि लागे तखने इशारा कऽ देबै, सरकार बंद करियौ। एकटा चेला छलखिन, हुनकर नाम रहनि उपमन्यु। की नाम रहनि? महर्षि धौम्य जी के आश्रम रहे, जेना ई आश्रम छियै, तऽ ओहि आश्रम के गुरु जी के नाम रहनि महर्षि धौम्य। की नाम रहनि? हुनकर बहुत रास चेला सब रहथिन, लेकिन एकटा चेला के नाम रहनि उपमन्यु। की नाम रहनि? उपमन्यु। बड़ा विद्वान रहथिन, बड़ा तेजस्वी रहथिन। गुरुकुल में जखन हुनकर एंट्री भेलनि, गुरुकुल में जखन एडमिशन भेलनि, तऽ हुनका गौशाला के भार देल गेलनि। कथी के भार देल गेलनि? आइ से अहाँ काज छी गाय के चरेनाइ, सेवा करें। पहिले जे गुरुकुल में बच्चा जाइ छलखिन हँ तऽ सबसँ पहिलुक काज देल जाइ छलै गौशाला में ड्यूटी। अच्छा, लगैत हैत ने कखनो काल के जे हमरा खाली गाय घर में दऽ देने छथि, गाय के सानी लगाओ, गाय के जे छै से गोबर उठाओ, झाड़ू लगाओ, साफ सफाई करो। लगैत हैत ने कखनो मन में? ई मन में होइए कखनो जे हमरा सब गौशाला में दऽ देने छथिन, गोबर उठबै छी हम? गाम पर कते नीक जींस पैंट पहिर के घुमै छलहुँ और एतऽ गुरुजी गौशाला में ड्यूटी दऽ देलथि। गाय के सेवा संसार के सर्वश्रेष्ठ सेवा छै, कियाकि संसार के समस्त देवता गौ माता के देह में निवास करै छथिन। गावो विश्वस्य मातरः, संपूर्ण विश्व के जननी के नाम की छियै? गौ माता। की नाम छियै? गौ माता। संपूर्ण विश्व के सृष्टि जे भेलनि से गौ माता के देह से भेलनि। किनका देह से? गौ माता के देह से। गौ माता के गोबर साक्षात लक्ष्मी जी छथिन, गौमूत्र स्वयं गंगा महारानी छथिन। तऽ गावो विश्वस्य मातरः, गाय के सेवा तऽ भगवानो केलखिन। केलखिन कि नहि? तीसरी लगा दियौ। गाय सेवा के केलखिन? श्याम सुंदर कन्हैया सेहो केलखिन, ते हुनकर एकटा नाम छनि गोपाल। की नाम छियनि? गोपाल। गोपाल मने गोक सेवा करे वाला, रक्षा करे वाला। आ एकटा नाम गोविंद सेहो छियै। तो गोविंद में पहिले गो शब्द अबै छै ने, गो मने की छै? गाय। गो मने गाय होइ छै। गोविंद छथिन, गोक रक्षक छथिन, गोक स्वामी छथिन। तऽ संसार के सबसे अनमोल धरोहर से गो माता छथिन आ गो माता के सेवा भगवानो करै छथिन। एकटा बड़ा सुप्रसिद्ध भजन छै, नीक लागत अहाँ। छोटे छोटे गैया छोटे छोटे ग्वाल, अहीं सबके साइज के तुरिया के ग्वाल बाल सब छले हैं भगवान के पार्टी में की। आ यहाँ सब कोन पार्टी में छियै? कोन पार्टी में छियै अहाँ सब? आ यहाँ सब राधे राधे पार्टी में छियै। कोन पार्टी में छियै? प्रेम से कहियो राधे राधे। छोटे छोटे गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटे छोटे गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटे छोटे गैया राधे। छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। हरे छोटो सो मेरो मदन गोपाल। हरी छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटे छोटे गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटे गैया छोटे छोटे ग्वाल, कनी प्रेम से हाथ को ऊपर कर कर। मेरो मदन गोपाल। राधे। छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटे छोटे गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। अच्छा, गैया की खाइ छै आ ग्वाल बाल की पीबै छै? आ भगवान की खाइ छथिन पता है अहाँ सबके? घास खाए गैया दूध पीबे ग्वाल, घास खाए गैया दूध पीवे ग्वाल, घास खाए गैया दूध पीबे ग्वाल, घास खाए गैया दूध पीवे ग्वाल, माखन खाए मेरो मदन गोपाल। माखन खाए मेरो मदन गोपाल। अरे माखन खाए मेरो मदन गोपाल। माखन खाए मेरो मदन गोपाल। छोटे छोटे जय हो जय हो छोटे छोटे जय हो छोटे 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 जय हो छोटे छोटे गैया छोटे छोटे ग्वाल, छोटे छोटे गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटो सो मेरो मदन गोपाल। हरी छोटो सो मेरो मदन गोपाल। हरी छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटी छोटी सखियां मधुबन बाग, छोटी सखिया मधुबन बाग, रास रचाए मेरो मदन गोपाल। रस रचाए मेरो मदन गोपाल। आगे आगे गैया पीछे पीछे ग्वाल, आगे आगे गैया पीछे पीछे ग्वाल, कहीं डायरेक्शन दो के करियो गीत गबियो है ना के। आगे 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 गैया पीछे पीछे ग्वाल, आगे आगे गैया पीछे पीछे ग्वाल, बीच में मेरो मदन गोपाल। बीच में मेरो मदन गोपाल। छोटे छोटे जय हो छोटे छोटे जय हो जय हो छोटे छोटे गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो छोटो सो मेरो मदन गोपाल। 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 राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे राधे, राधे श्याम जय हो राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा राधे आइए प्रेम से। कृष्ण कृष्णा राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की। तऽ जे जगत के स्वामी छथिन भगवान, ओहो गैया चरबै लए गेलखिन। की चरबै लए गेलखिन? तऽ गैया चरेना खराब की नीक? गाय के सेवा केनाइ खराब की नीक? नीक। भगवानो चरेलखिन, भगवानो सेवा केलखिन। तऽ गाय के सेवा केलासँ संस्कार के वृद्धि होइ छै, ज्ञान के वृद्धि होइ छै, विवेक के प्राप्ति, बुद्धि के वृद्धि होइ छै, शरीर स्वस्थ रहै छै। गाय के सेवा करे वाला केहनो रोग है, आ जाके गाय के देह पर में कनी काल गाय के ससारि दियौ, जैत दियौ, तऽ अहाँके अपने आप जे छै से अनेक तरहक रोग समाप्त भऽ जायत। प्रत्येक दिन भोरे उठि कऽ गौ माता के जाके अभिवादन करबाक चाही, कियाकि अगर केवल गौ माता के प्रणाम कऽ लेलियै तऽ पूरा विश्व के प्रणाम भऽ गेलै। सब देवी देवता के केवल प्रणाम। किनका प्रणाम? गौ माता के प्रणाम। बोले प्रेम से गौ माता की। ताहि दुआरे गौ माता के सेवा करबाक चाही। तऽ जखन चेला एलखिन आश्रम में पढ़े लए उपमन्यु, तऽ गुरुजी ड्यूटी की देलखिन? पहिले गाय के सेवा करू। नाम की रहनि चेला के? उपमन्यु। की नाम रहनि? उपमन्यु नाम रहे। सेवा करने प्रारंभ केलखिन। तो एक दिन गुरुजी पुछलखिन, मारो चेला इधर आओ। जी सरकार, आदेश। अच्छा, आइ काल्हि अहाँ जे इम्हर गाय के सेवा करै छी, भोजन कतऽ करै छी? गुरुजी पुछलखिन। तऽ कहलखिन, गुरुजी, अपने आश्रम में जे छै ने से जाइ छी रोज भोर के भिक्षाटन में, आ भिक्षा मांगि कऽ आनै छी आ बड़ा प्रेम से अपन भोजन करै छी। तऽ गुरुजी कहलखिन, चेला, गलत काज कऽ रहल छी अहाँ। अहाँ जे भिक्षा मांगि कऽ आनै छी अहाँ, ओहि पर अधिकार गुरुजी के छै। चेला के जतेक जीवन के जे कोनो चीज छियै, ओ किनकर छियै? ज्ञान होता तहने ने सब चीज। और ज्ञान भेल किनका कृपा से? गुरु कृपा से। तो जीवन में जे प्राप्त हुआ, पहले जाके गुरु जी के चरण में दऽ दियन। सरकार, यहाँ के छी। अब गुरु जी की इच्छा है तऽ रखथिन, नहीं इच्छा हेतनि तऽ अहाँके दऽ देतथि। बात बुझि रहल छियै? तऽ कहलखिन, गुरुजी, हम भिक्षा मांगि कऽ अनै छियै, बड़ा प्रेम से खा लै छी। कहलखिन, नहीं, गलत बात। अहाँ जे भिक्षा मांगि कऽ अनै छी, पहिले हमरा देबाक चाही, एहि पर अधिकार तऽ हमर है। कियाकि उपनयन काल में बच्चा संकल्प करै छै, समित महादे, हाँ, आज से हवन के लिए लकड़ी लाओगे तो लाएंगे, माँ दिवा सुसुप्ता, दिन में नहीं ना सोओगे तो नहीं सोएंगे, गुरुजी की सेवा करोगे, सेवा करेंगे, भिक्षा मांग के लाओगे, लाएंगे, और किसको अर्पण करो? गुरु को अर्पण करेंगे। संकल्प करै छै बच्चा मरबा पर में उपनयन काल में। की करै छै? संकल्प। संकल्प मने शपथ खाइ छै, आइ से गुरुजी जे कहतै सएह करब, किया गुरु के शरण में छी। तो कहलखिन, आइ से अहाँ भिक्षा जे मांगि कऽ अनब से नहि ने खेबै? तऽ नहि खेबै गुरुजी। आनि कऽ देबऽ लगलखिन। लेकिन तैयो चेला के देखलखिन मोटगर डटगर, कनियो एको रत्ती कमजोर नहि। फेर एक महीना के बाद बजेलखिन, चेला, इधर आओ। जी सरकार। अरे, देखै छी बड़ा हिष्ट पुष्ट, केना आइ काल्हि चलै अहाँके जीवन दशा यौ? की खाइ पीबै छी अहाँ? तऽ कहलखिन, गुरुजी, हम जे जाइ छी ने गाय चरबै लए, तऽ ओतहि दूध दुहि कऽ पी लै छी अपन। की करै छी? गाय के दुहि लै छी, अपन पी लै छी। अरे, गाय के दूध पर में तऽ बछड़ा के अधिकार छै, पर तऽ अहाँके अधिकार नहीं है, बछड़ा बच्ची के छै। आपने तो गलत काम किया। तो जी सरकार। तो आज से तो बंद। तो दूधो पर में बंद करवा देलखिन। फेर एक महीना के बाद देखलखिन तो एना डग डग करैत चला के लगे जेना जिम कऽ के ले। अरे, अहाँके देखै छी एकदम फिट छी, आइ काल्हि की चलैया अहाँके खुराक? तो गुरुजी, गाय चरबै लए जाइ छी ने जंगलमे, आ गाय सब जखन घास चरि कऽ बैसै छै, सुस्ताइ छै आ पौज करै छै, एना ना जुगाली करै छै, गाय सब खा लै छै ने, तऽ फेर ओकरा पौज करै छै। पेटमे जे जमा रहै छै तकरा पचबैके लेल ओकरा चिबबै छै। ओहि कालमे ओकरा मुँहसँ फेन खसैत रहै छै। की खसैत रहै छै? फेन। अच्छा, जखन बच्चा दूध पीबै छै, ओहो कलामे ओकरा मुँहसँ फेन निकलैत रहै छै। तऽ कहलखिन, ओ जे फेन निकलै छै ने, ओकरे चाटि लै छै, फेनके चाटि लै छी, वएहसँ जीवन यापन हमर चलैए। कहलखिन नहि, एहियो पर अधिकार अहाँके नहि है, गलत बात। अब चेला के ओहो बंद करवा देलखिन। आन चेला रहिते हमरा सब सनक तऽ भागिए जैते, एहन गुरुजी लग मरैके की हैत, खाली हमरा से काजे करबै छथि, काज करबै छथि खूब, आ किछु भोजन भात के कोनो व्यवस्था नहि। एतऽ तऽ मटर पनीर पर मटर पनीर चलैत रहै छै। की हैं गुरुजी बहुत नीक छथिन, हमरा सबके एकदम समय समय पर रंग बिरंग के चीज सब बनैत रहै। और यदि बंद भऽ जाओ तऽ ताहि दिन तऽ गुरुजी बढ़िया नहि। आ ओ की केलखिन महाराज, गुरुजी तऽ पूरा पाबंदी कऽ देलखिन। ओ जंगल में जे गाय चरबै लए गेलखिन, भूख लागि गेलै, किछु तऽ खेती नहि, मनुष्य जीवन छियै। आकक गाछ, आकक गाछ बुझै छियै ने, आकक फूल होइ छै, एन एच कात सबमे देखबै आकक गाछ, आक पात में दूध होइ छै। तऽ भूलो चूक से आकक पात नहि खेबाक चाही, जहर होइ छै। ओ नहि बुझलखिन, ओ आकक पात चिबा गेलखिन। आकक पात चिबे द्वारे आँखि आन्हर भऽ गेलनि, आँखि आन्हर भऽ गेलनि ओ चेलाके। लेकिन तैयो गुरुजी के सेवा नहि छोड़लखिन, गुरुजी से जाओ के नहि कहलखिन, हमरा ई भऽ रहल गाय चरने चालू। लेकिन आन्हर व्यक्ति अब की करथिन, जाइत रहथिन एक दिन तऽ रास्ता तऽ सुझैत नहि रहनि, इनारे में जाके खसि पड़लखिन। एकटा इनार रहे रास्ता कात में, कुआं, ओ इनार में जाके खसि पड़लखिन, ओहिमे जल रहे। आब जखन राति भेलै तऽ गुरुजी के ध्यान तऽ 24 घंटा चेला पर रहै छनि। गुरु के एकटा आँखि नहि होइ छनि, कतेक आँखि? गुरु के हजारो आँखि होइ छै। आ गुरु के दृष्टि हरदम चेले पर, ई बुझैत रहै छै चेला जे हमरा गुरुजी नहि बुझि रहल छै, हम तऽ और हाथ में किछु कऽ रहल छी अपन। लेकिन ई कखनो भूल चूक ई काज नहि करी, गलत काज। गुरु के सदैव दृष्टि चेला पर में रहै छनि, कियाकि गुरु सामान्य नहि छथिन, गुरु भगवान होइ छथिन। की होइ छथिन? हाँ, अपना गुरु है हजार हाथ वाला, सब किछु बुझै छथिन। गुरुजी जखन देखलखिन जे साँझ में उपमन्यु नहि आयल, तऽ 4टा चेला लऽ कऽ विदा भऽ गेलखिन। ताके गेलै, इनार में खसल चेला। कहलखिन कैसे हो चेला? गुरुजी एकदम ठीक छी, प्रणाम गुरुजी। हैं ठीक कैसे हो? गिर गए हो कुएं में और कहते हो ठीक हो? नहीं नहीं नहीं, हम गुरुजी एकदम बढ़िया छी, अहाँ के आशीर्वाद से। तो गुरुजी ओते एकटा मंत्र सिखा देलखिन, वरुण देवता के मंत्र, वरुणस्योस्तंभनमसि वरुणस्कंभ सर्जनिस्तो, ई जे मंत्र छै ओ सिखा देलखिन। कहलखिन इसका अनुसंधान करो। जाके ओहि मंत्र के अनुसंधान केलखिन तऽ वरुण देवता प्रकट भऽ गेलखिन। जल के देवता के छथिन? वरुण। जल के देवता के छथिन? ताहि दुआरे जखन कलश में जल भरल जाइ छै, कलश के पूजा होइ छै, तऽ अपाम पते वरुणाय नमः, वरुण देवता के पूजा होइ छै। वरुण देवता प्रकट भेलखिन और ओ चेला के 4 बाटी दूध देलखिन पीबै लए। कै बाटी? कथी देलखिन पीबै लए? कथी के दूध देलखिन पीबै लए? गाय के दूध देलखिन पीबै लए। 4 बाटी सुरभि गौ माता के दूध देलखिन पीबै। कहलखिन बच्चा पी जाओ। कहलखिन नहीं, बिना गुरु जी के आज्ञा के हम पानि तक नहीं पी सकै छी। की नहीं पी सकै छी? पानिओ नहीं पी सकै छी। जाबे गुरु आदेश नहीं करते ताबे हम पानि नहीं पी सकै छी। तो कहलखिन वरुण देवता ओहिना ठके के लेल जे अहूँ के गुरुजी बिना गुरुजी के पूछने पी लेने रहथिन। कहलखिन हमर गुरुजी के सामर्थ्य रहे, लेकिन हमरा सामर्थ्य नहीं है। हमर जावे गुरुजी आदेश नहीं करते हैं ताबे हम एक रति किछु नहीं कर सकते। ई भेलै गुरु निष्ठा। तहन ऊपर से गुरुजी आदेश केलखिन ठीक से पी लिअ, पी लिअ। तखन ओ चेला पी गेलथि। ओ 4 बाटी दूध पीबैत देरी हुनका नेत्र ठीक भऽ गेलनि, शरीर स्वस्थ भऽ गेलनि। और जखन बाहर एलखिन, गुरुजी के चरण पर प्रणाम केलखिन गुरुजी के, तो गुरुजी आशीर्वाद देलखिन, बच्चा आइ हम अहाँके सेवा से प्रसन्न छी और आशीर्वाद दै छी, समस्त वेद वेदांग शास्त्र पुराण अहाँके कंठस्थ भऽ जाय, आशीर्वाद दै छी। ताहि दुआरे एकटा चीज जीवन में याद राखब, अहाँ सब गुरुकुल में छी और ई सामान्य गुरुकुल तऽ नहि छी, एकर अखन डंका पूरा विश्व में बाजि रहल छै गुरुकुल के, सोशल मीडिया के माध्यम से लोग देख रहल छै। और हमहूँ सब अपना सोशल मीडिया के माध्यम से, यूट्यूब के माध्यम से, फेसबुक के माध्यम से जे अहाँ सब कथा सुनि रहल छी तिनका सब सब गोटे से प्रार्थना कऽ रहल छी हमसब ई स्थान के आगू बढ़बै के लेल सब गोटे तन मन धन से सहायता करी। ई सनातन फाउंडेशन ई अपन समाज के बच्चा के आगू बढ़बै के लेल है, नहीं कि व्यक्तिगत लाभ के लेल है। हमर अहाँ के देश के जे बच्चा बढ़ते आगू, ई देश आगू बढ़ते, कियाकि देश के निर्माण कथी से होइ छै? शिक्षा और शिक्षक से। कथी से होइ छै? तालियो बजेबा के तो ढंग से ताली बजाओ। देश के निर्माण होइ छै शिक्षा से और शिक्षक से। अच्छा, शिक्षा एते कतऽ से? शिक्षक के माध्यम से, गुरु के माध्यम से। तैं देश के निर्माता गुरु छथिन। अगर गुरु नहीं रहथिन तो देश के निर्माण नहीं हेतै, समाज के निर्माण नहीं हेतै। तऽ सामान्य प्रकल्प नहीं छै। हम सब सब गोटे से करबद्ध विनती करब। तकरीबन 150 बच्चा के आश्रय एतऽ एहि गुरुकुल में, बच्चा के शिक्षा दीक्षा, रहन सहन, पठन पाठन, सब चीज के लेल अहाँ सहयोग कऽ सकै छी। और ई टैक्स मुक्त छै महाराज। एतऽ अहाँ अनेक तरह प्रकल्प के माध्यम से अहाँ सहायता राशि पहुंचा सकै छी। तऽ उपमन्यु नाम के ओ चेला, हुनका सब विद्या प्राप्त भऽ गेलनि। ताहि दुआरे किताब से विद्या नहि प्राप्त होइ छै, किताब माध्यम छथिन ई। अगर किताबे से विद्या भऽ जेतै तऽ ई सबटा लऽ कऽ चलि जाउ गाम पर मे। जे गुरुजी पढ़ा रहल छथि, एके राति डकैती करब आ गुरुजी के सब किताब लऽ कऽ चलि जायब, ताहिसँ विद्वान हेतै बच्चा? नहि भऽ सकैए। गुरुके सेवा से व्यक्ति विद्वान होइ छै। ताहि दुआरे गुरुके सेवा तन मन धन से करबाक चाही। ओहिमे ककतो किंतु परंतु नहि जे गुरुजी हमरा पर ध्यान नहि। गुरुजी पूर्ण ध्यान दऽ रहल छै। एकटा चेला वएह गुरुजी के भेलखिन, हुनकर नाम रहनि आरुणि। की नाम रहनि? आरुणि नाम। अखन बरखा के समय छै ने, अच्छा धानक समय छै ने, अखने धान भऽ रहल छै ने, धान रोपेते, धान रोपेते महाराज, तखन पानिक काज हेतै। आयर के मजबूत कयल जाइ छै। हमरा खेत में पानि रहै, बेसी भऽ गेल तऽ अपन बहा दै छै लोक। तऽ गुरुजी जे खेती करैत रहथिन चेला सब द्वारे, बड बरखा भऽ गेलै एक दिन, तऽ चेला सब आदेश केलखिन जे हमर खेतक आयर टूटि गेलै। आयर होइ छै ने खेत में, ओ आयर टूटि गेलै, ओ आयर के बन्है लए के जायत? बरखा होइत रहै मूसलाधार, ठीक छै, मूसलाधार वर्षा होइत रहै। ओ आरुणि कहलखिन हम जायब, और चेला सब भागि गेल, ई के जात पानि मनेरो भीजै लए, गुरुजी के तऽ दिमाग बता भेल छै। आरुणि गेलखिन, ओ आयर के बन्है के प्रयास केलखिन। भयंकर पानि होइत रहै, किया रुकते महाराज? जाकि 4 गो ढेपा आबि कऽ दै छलखिन, उड़ि जाइ छलै पानिक तीव्र वेग में। बहुत प्रयास केलखिन लेकिन नहि जखन ओ रुकलै तो चेला अपने सुति रहलखिन आयर पर, जतऽ आयर टूटल रहे ओहि जगह पर सुति रहलखिन। आ ओ भरि राति जे सुतल रहलखिन आयर पर में, देह फूलि गेलै, लेकिन हटलखिन नहि, एको रत्ती चिंता नहि। जखन भोर भेलै, भोर में संध्या वंदन होइ छै ब्रह्म मुहूर्त में। संध्या वंदन सबसे उत्तम कखन होइ छै? उत्तमा तार को पेता, जखन आकाश में ब्रह्म मुहूर्त में तारा तरेगन उगल रही छै तखन भेलै संध्या वंदन सबसे उत्तम। मध्यमा लुप्त तारका, जखन तरेगन डूबि गेलै तखन भेल 2 नंबर मध्य। अधमा सूर्य सहिता, सूर्य उगि गेलै तखन जे सूर्य के अर्घ देल जेबनि तो 1 नंबर अर्घ नहि भेल। शास्त्र कहै छथिन ओ 1 नंबर अर्घ नहि भेल। आब जखन हम बाप बाप करैत रहब, भूखे मरैत रहब, तखन जे केओ आगू में हमरा दऽ देत, ओ उत्तम थोड़े भेलै। उत्तम तऽ भेलै टाइम पर दऽ दिया। की उत्तम की भेलै? एकदम समय पर। अच्छा, सूर्य भगवान के जे अर्घ अहाँ सब दै छियनि से किया दै छियनि? सूर्य भगवान के बड प्यास लागल रहै छनि ताहि दुआरे सूर्य भगवान के अर्घ दै छियै ने भोर में? के सब अर्घ दै छियनि? हाथ उठाओ तो कनी। सुतल नहि ने रहै छियै भोर में? अर्घ दै छियै ने? कए बेर अर्घ दै छियै? कए बेर? क्यों 1 बेर, क्यों 2 बेर, क्यों 5 बेर, एना किया यौ? सूर्य भगवान के अर्घ दै छनि 3 बेर। कए बेर अर्घ दै छनि? कए बेर? 3 बेर अर्घ देबाक चाही सूर्य भगवान के। सूर्य भगवान के अर्घ एहि दुआरे देल जाइ छनि जे एकटा मंदेहासुर नामक राक्षस छथिन जिनका संगे रोज सूर्य भगवान के युद्ध होइ छै। की होइ छनि? युद्ध होइ छै। और ओकरा श्राप पड़ल छै जे ओकरा देह में पानि भीड़ जेतै तो गलि जेतै, जल भीड़े देरी गलि जेतै और संसार के दोसर कोनो अस्त्र से नहीं मरि सकै। तैं भोरे भोर जे अर्घ दै छथिन तऽ भगवान लग में पहुंचै छनि, जाके पहुंचे छनि तऽ राक्षस मरि जाइ छै। अब हमरा जे अहाँ सहायता करब, हमरा जे सुख पहुंचत, हमरा आशीर्वाद देब ने अहाँके? छूछे के आशीर्वाद नहि भेटै छै। आशीर्वाद केना भेटै छै यौ? आशीर्वाद भेटै छै सेवा से। अभिवादनशीलस्य नित्यं वृद्धोपसेविनः चत्वारि तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशो बलम। आयु, विद्या, यश और बल ई केना भेटै छै? सेवा से, प्रणाम से। आ प्रणाम मने ई नहि खाली गुरुजी प्रणाम, खाली गुरुजी दूर से प्रणाम। अभिवादनशील से नित्यम वृद्धोपसेविन, सेवा केला से। और यदि अहाँ गुरुजी के सेवा करबनि तऽ अहाँके कहऽ नहि पड़त गुरुजी आशीर्वाद दियौ, कनि माथा ठोकि कऽ। किछु व्यक्ति कहत कनि माथा ठोकि दियौ गुरुजी कनि, हमसब कहै छियै नवका ईटा मंगा लिअ, नवका ईटा लऽ कऽ ठोकि दै छी। ई ठोकि कऽ आशीर्वाद देनाइ की भेलै से हमरा कहू तऽ? कनि ठोकि दियौ सरकार, कहलखिन ई आशीर्वाद नहि छियै, आशीर्वाद छियै सेवा से। सेवा करबै अपने आप। भोरमे जखन गुरुजी नहि देखलखिन तऽ गेलखिन, ओहि चेलाके भक्तिके देख कऽ आशीर्वाद देलखिन, बिना अध्ययने केने अहाँके समस्त शास्त्र कंठस्थ भऽ जाय, आशीर्वाद दै छी अहाँके। ताहि दुआरे सदैव गुरुके सेवामे लागल रहू। गुरुके सेवा से जे प्राप्त भऽ रहल है ओहि पर पूर्ण संतोष कऽ के गुरुके सेवामे रहबनि तऽ सबटा अपने आप दैत रहतथि। कखनो जीवनमे गुरुके विरुद्ध कोनो काज नहि करबाक छै। आइ जे गुरु पूर्णिमा छै से किया मनायल जाइ छै से पता है? बस 5 मिनटमे। गुरु पूर्णिमा किया मनायल जाइ छै? कियाकि अजुके दिन वेद व्यास भगवान के जन्म भेलनि, प्राकट्य भेलनि। और व्यास भगवान के छथिन? भगवान के 17म अवतार। भगवान के जे 24 अवतार भेलनि हँ ताहिमे से एकटा अवतार छथिन व्यास अवतार। व्यास के रूप में महर्षि पराशर जी के पुत्र बनि के व्यास भगवान प्रकट भेलखिन सत्यवती के कोख से द्वापर के अंत में। तो वह व्यास भगवान के आइ जयंती छियनि, व्यास पूर्णिमा एकरा कहल जाइ छै। गुरु पूर्णिमा तऽ कहले जाइ छै, एकरा की कहल जाइ छै? व्यास पूर्णिमा। तऽ अजुका दिन अहाँ जे संकल्प करबै ने ओ अहाँके सिद्ध भऽ जायत, कियाकि पूर्णिमा छी। पूर्णिमा पूर्ण अंक छथिन, पूर्ण रूप छथिन, चंद्रमा पूर्णत्व के प्राप्त केलखिन हँ। तऽ अजुका दिन जे संकल्प अहाँ मनमे ठानि लेबै जे हमरा जीवनमे ई करबाक अइ, ई बनबाक अइ, गुरु के चरण कमल के आश्रय लेबाक लऽ के अहाँके जीवनमे सिद्धि प्राप्त भऽ जायत। बोले प्रेम से गुरुदेव भगवान की जय, बोले प्रेम से व्यास भगवान की जय हो। तो व्यासाय विष्णु रूपाय, तै गद्दी पर जे बैसै छथिन हुनका व्यास कहल जाइ छै। व्यास के प्रतिनिधित्व करै छथिन, कियाकि व्यास भगवान भगवान छथिन। तो व्यासाय विष्णु रूपाय व्यास रूपाय विष्णवे नमो वै ब्रह्म विदये वासिष्ठाय नमो नमः। वशिष्ठ जी महाराज के गोत्र में एलखिन तैं वासिष्ठ कहल गेलै। एहन व्यास भगवान के पूर्णिमा के अवसर पर में, एहि गुरु पूर्णिमा के पावन अवसर पर में हमरा सबके अवसर भेटल अहाँ सब लगमे अहाँ सबके सेवा करैके लेल। हमसब अहोभाग्य अपना आपके मानि रहल छी। हमरा सब पर में सदैव हमर सबके साक्षात गुरुतुल्य रूपेश भाईजीके आशीर्वाद हमरा सबके ऊपर में रहैए सदैव, जतऽ ततऽ हमसब जाइ छी। आइ हमर सबके सौभाग्य जे हुनकर सेवा करैके अवसर प्राप्त भेल। समयके अभाव छै, नहि तऽ 7 दिन लगा दैतियै गद्दी, कियाकि काल्हिसँ पुनः राजनगरमे राम कथा होमय जा रहल छै। लाइव टेलीकास्टके माध्यमसँ सभगोटे कथाके श्रवण करबै। आजू कथाके तऽ विश्राम दै छियनि। आ जे किछु एहिमे त्रुटि भेल हेतै तऽ अहाँ सब तऽ विद्वान छी, बटुक छी, पढ़ै लिखैवला छी, हमसब तऽ पढ़ै तढ़ै नहि छी हमसब, तऽ ताहि दुआरे जे कतहु भेल हेतै तकरा अपन मोनेमे राखब। आओर सभगोटे जे नीक लागल है तऽ ओकरा हृदयमे उतारि कऽ राखब, जे गड़बड़ लागल है तकरा छोड़ि देबै, ओकर चर्चा नहि करबाक छै। आओर जे नीक लागल है तऽ अहाँके ओकरा सदैव अपना जीवनमे उतारि कऽ राखब जे बिना गुरुके एहि भवसागरमे अहाँके केओ रक्षा नहि करत, बिना गुरुके अहाँ श्रेष्ठ पद पर नहि जा सकै छी। ताहि दुआरे गुरु कृपा ही केवलम आ गुरु मेहरबान तऽ चेला कनि प्रेम से कहियौ गुरु मेहरबान तऽ चेला पहलवान बोले प्रेम श्री सदगुरुदेव भगवान की जय हो। तऽ हम आग्रह करबनि विद्यार्थी सबसे एकटा कुर्सी एतऽ रूपेश भैया के लेल सेहो लगायल जाय आ कनि दू शब्द लाइव टेलीकास्ट में आइ गुरु तत्व पर में सेहो गुरु पूर्णिमा के नहीं कोनो बात नहीं ओ कुर्सी आबऽ दियौ ने नहीं नहीं आप ओने पहले हाथ दूध अच्छा ठीक छै बोले प्रेम से श्री सदगुरुदेव भगवान की जय। जय हो। एकटा गुरु वंदना करैत कथा के विश्राम दिस लऽ चलै छी कियाकि समय तऽ अबाध गति से आगू बढ़ि रहल छै और सब गोटे एहन सुंदर संस्था के लेल एहि सनातन फाउंडेशन के लेल जोरदार ताली बजा के सब गोटे और अपन सबके जे हमर सबके आचार्य छथि आचार्य चरण श्री रूपेश भाईजी के लेल सेहो सब गोटे ताली बजा के कियाकि एहि कथा के सेहो लोग देश विदेश से सुनै जाइ छथि खास कऽ के अमेरिका सऊदी अरब नेपाल एहि सबमे विशेष कऽ के सुनै छथि साउथ अफ्रीकामे केनियामे जे हमर सब जुड़ल छथि हमरा सबके मैसेज पर मैसेज करैत रहै छथि अपनो दिल्ली कलकत्ता बंगाल ई सबमे सबठाम जे छथि ओहो सब देख रहल छथि तऽ सबगोटे से करबद्ध विनती है एहि सनातन फाउंडेशन के लेल एहि गुरुकुल के लेल सबगोटे विशेष रूप से सहयोग करी जाहिसँ हमर सबके संस्कृत और संस्कृति आगू बढ़े। बोले ब्रह्म वृंदावन बिहारी लाल की जय हो। गुरुदेव कृपा करके मुझको अपना लेना गुरुदेव कृपा करके मुझको अपना लेना। मैं शरण परा तेरे मुझको अपना लेना। मैं शरण परा तेरे मुझको अपना लेना। भव पार उतरने की थोड़ा युक्ति बता देना। भव पार उतरने की थोड़ा युक्ति बता देना। भटका 84 में नहीं पाया ठिकाना है। भटका 84 में नहीं पाया ठिकाना है। अब तक नहीं छूट सका आना और जाना है। अब तक नहीं छूट सका आना और जाना है। बरसों से है प्यास लगी प्रभु प्यास बुझा देना। बरसों से है प्यास लगी प्रभु प्यास बुझा देना। गुरुदेव कृपा करके चरणों से लगा लेना। गुरुदेव कृपा करके चरणों से लगा लेना। तुम मात पिता सदगुरु जय हो। मैं शरण पड़ूं तेरी। तुम मात पिता सदगुरु चरणों से पढ़ूं तेरी। तुम मात पिता सदगुरु जय हो। मैं शरण पड़ूं तेरी। तुम मात पिता सदगुरु मैं शरण पड़ी प्रभु नाम बंदगी से जय हो। भर दो झोली मेरी। प्रभु नाम बंदगी से भर दो झोली। इस दास नारायण पर रहमत बरसा देना। इस तुलसीदास नारायण पर रहमत बरसा देना। गुरुदेव कृपा करके मुझको अपना लेना। गुरुदेव कृपा करके मुझको अपना लेना। भव पार उतरने की कुछ युक्ति बता देना। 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 गुरु नारायण गुरु नारायण गुरु नारायण गुरु नारायण। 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 गुरु शिव शंकर गुरु शिव शंकर गुरु शिव शंकर गुरु शिव शंकर। गुरु शिव शंकर गुरु शिव शंकर गुरु शिव शंकर गुरु शिव शंकर। गुरु सीताराम गुरु सीताराम गुरु सीताराम गुरु सीताराम। गुरु सीताराम गुरु सीताराम गुरु सीताराम गुरु सीताराम। गुरु राधे श्याम गुरु राधे श्याम गुरु राधे श्याम गुरु राधे श्याम। गुरु राधे श्याम गुरु राधे श्याम गुरु राधे श्याम गुरु राधे श्याम। गुरु नारायण गुरु नारायण गुरु नारायण गुरु नारायण। गुरु नारायण गुरु नारायण गुरु नारायण गुरु नारायण। तस्मै श्री गुरवे नमः। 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 बोले प्रेम से गुरुदेव भगवान की। जय हो। आज के आनंद की। जय हो। गुरु पूर्णिमा महामहोत्सव की। जय हो। जय जय श्री राधे जय जय श्री राधे। हरिओम। एखन हम सब आचार्य श्री नटवर नारायण दास जी महाराज के सुनै छलहुँ। परम सौभाग्यक अवसर जे लक्ष्मीवती गुरुकुल में हमरा सभक बीच आइ गुरु पूर्णिमाक शुभ अवसर पर ई एहिठाम उपस्थित छथि। आइ बहुत व्यस्तता रहलाक बादो जखन जाहि दिन एहिठाम सत्संडी यज्ञ पूर्णाहुति रहे ओही दिन प्रातः काल हम हिनकासँ निवेदन केलियनि 4 तारीख के जे हमर इच्छा अछि जे अहाँ गुरु पूर्णिमाक अवसर पर गुरु महात्म्य रूपी कथा जे छै से एहिठाम जे बटुक सब छथि, जे सामाजिक लोकनि छथि, हुनका सभक बीच प्रस्तुत करी कही और ओहि अनुरोध के तत्क्षण ही स्वीकार केलथि। हमरा वास्तवमे बता दी जे बहुतो सारा कथावाचक सब छथि जे मैथिलीमे कथा कहै छथि, लेकिन हिनकर आवाजमे जे मधुरता छनि, कतेक विद्वत्ता छनि, ओ तऽ जे विद्वान लोकनि बैसै छथिन ओ अवलोकन करैत हेथिन। हमरा जे ज्ञान अइ ओहिमे प्रायः जे छै से बहुत नीक कथावाचकमे हम हिनकर गिनती करै छियनि। तऽ तैँ बेसी किछु नहि कहैत हम हिनका सँ पैघ छी। जाहि समयमे हम कामेश्वर सिंह दरभंगा संस्कृत विश्वविद्यालयमे पीजी मे जे आर एफ कऽ कऽ ओहिठाम हम क्लास लैत रही, ओहि समयमे नटवर जी आचार्य करै छलाह हँ। तऽ पहिल बेर हमरा ओहिठाम भेंट भेल हिनकासँ, आओर हम पीजी मे पीजी वाला बच्चा सबके सेहो पढ़ाबी, तऽ अहाँके एतेक समय नहि रहै जे अहाँ ओहिठाम पढ़ऽ लेल अबितहुँ, लेकिन गप सप भेल छल आओर इच्छा जाहिर केने रहियै जे किछु हमरा व्याकरण जे छै से पढ़ैके अछि। बाँकी हम नेट जे आर एफ सबके जे छै से ओतऽ सेहो क्लास लैत रही, ताहिमे चन्दन दास जी सेहो हमरा लग किछु दिन एलथि ओहिठाम। तऽ ईसब एहिना होइत रहै छै, लेकिन बहुत आनंद आयल। और हम चाहब, हम आइयो कहलियनि हँ और हमर ई इच्छा अछि, एहिसँ पहिनो जे वक्ता सतचंडी यज्ञ के दौरान आयल छलाह सुजीत जी महाराज, ओहो एहिठाम निःशुल्क कथा कहलनि और अजुको कथा लेल हमरा कोनो शुल्क जे छै से किछु नहि लागल। तऽ हमरा सभक लेल सौभाग्यके अवसर, हमर छात्र सब जे सुनै छथि, जाहिठाम बैसल छथि, हिनका द्वारा जे किछु भी कहल गेल ओ प्रायः हम पढ़ाबऽके दौरान किछु किछु कहैत रहै छियनि, लेकिन होइ छै कि अति परिचयात अवज्ञा, बहुत बेसी परिचय भेलाके कारणे होइ छै ने, चाहे गुरुजी एहिना कहै छथिन, कोनो बात नहि छै, कहलखिन कहलखिन, एहि कानसँ सुनलहुँ एहि कानसँ निकालि देलहुँ। तऽ एखनो एहिमे कतेक ठकनगर छात्र सब छथि, ओ बुझैत हेथिन जे भऽ सकैए गुरुजी पहिनेसँ हिनका किछु किछु बुझा देने हेथिन, ताहि दुआरे एहन एहन गप सब भी कहै छलखिन। मुदा जखन अहूँ सब एहि अवस्थामे एबै, हमरा सभक अवस्थामे एबै, तखन बुझना जायत जे हम किया एतेक बात कहै छलहुँ आओर किया एतेक पढ़ऽ लेल प्रेरित करै छलहुँ, समय नहि बर्बाद करू ई बात कहै छलहुँ। आइ गुरु पूर्णिमाके अवसर छै आओर हमरो सभक गुरुतुल्य, हम चूँकि दिल्ली विश्वविद्यालयमे जखन रहौं तऽ हिनकर भागिन हमर संगी छलथि आओर ओ हिनका विषयमे बहुत बेसी जे छै से सुनाबैत रहैत छलथि। बादमे लगमे अयलाके बाद जे छै हिनकर विद्वत्तासँ, हिनकर व्यवहारसँ, हिनकर विचारसँ बहुत बेसी हमसभ लाभान्वित भेलहुँ। तऽ किए नहि हम हिनके आमंत्रित करी, हिनकेसँ किछु सुनी। तऽ एहिठामक लक्ष्मीवती संस्कृत महाविद्यालय के प्राचार्य महोदय डॉक्टर सतीश चंद्र झा जी से हम निवेदन करबनि जे ओ हमरा सब गोटे के आशीर्वचन से अनुग्रहित करथि। ईश्वरः परमः कृष्णः सच्चिदानंद विग्रहः अनादिरादिर्गोविन्दः सर्वकारण कारणम्। यस्य प्रसादात् भगवत्प्रसादो यस्य प्रसादान्न गतिः कुतोऽपि ध्यायांस्तुवस्तस्य यशस्त्रिसन्ध्यं वन्दे गुरोः श्रीचरणारविन्दम्। गकारः सिद्धदः प्रोक्तः उकारः रेफः पापस्य हारकः उकारः विष्णुर्व्यक्तः गुरुः त्रयात्मा इति स्तवः। अस्तु, आइ परम सौभाग्यक विषय जे हमरा सबके लक्ष्मीवतीके प्रांगणमे एहन सुन्दर व्यास नारायण जेनाही हिनकर नाम नटवर नारायण छियनि तेनाही बुझना गेल जे हिनकर जे वचन, हिनकर जे विद्वत्ता, हिनकर जे प्रस्तुति करक के जे क्षमता, ई बुझू जे आनंदित आनंद कऽ देलक। आइ हमसब एहन सुन्दर गुरु महिमा के सुनि अत्यंत गदगद छी। वास्तव में गुरु के ई एकोटा प्रमाण बाकी नहि रखलखिन अपना वचनसँ। तैं ई पूर्ण प्रमाणिक व्यक्तित्वके व्यास छथि। व्यासक जे छै व्यासो विष्णु रूपाय, वास्तवमे हमरा सबके हिनकर जे जाधरि हिनकर प्रवचन चलल, जाधरि हिनकर कीर्तन चलल, भजन चलल, बुझू जे हमरा सबके ओनाही भाव, ओनाही भगवान जकाँ हिनका सब सानिध्यता प्राप्त करैत छलहुँ। हिनका देखिके ओनाही गदगद छलहुँ। हम एहन व्यक्तित्वके, एहन व्यास जीके बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। कारण हमर महान व्यक्तित्व श्री रूपेश कुमार जी कहि चुकल छथि जे बिना चंदा चुटकीके, बिना दक्षिणाके जे एतऽ आबै छथि अपन सेवा करैके लेल, वास्तवमे ई अयाचीके डीह छियै हे। आओर एहि गुरुकुलमे तऽ दक्षिणा कतऽसँ सम्भव छै? हमसभ तऽ भिक्षाटन वृत्तिसँ ओ दक्षिणाके जे छै से उपाय करै छियै, समेटै छियै। ततऽ कतऽसँ हिनका सेवा कऽ सकबनि? एहन व्यक्तित्वके ई सम्भव नहि छै। तैँ हिनकर भावे जे छनि, एहि भावके हमसभ बहुत बहुत ऋणी छी। वास्तवमे एहन भाव व्यक्तित्व, एहन भाव सबसँ नहि सम्भव छै। ई भाव सरकारेके देन छियनि, भगवानेके देन छियनि। आओर भगवानवत एतऽ हमरा सबके संगमे उपस्थित श्रीमान नटवर नारायण जी, हम हिनका बहुत बहुत पुनः आभार, अभिनंदन, वंदन। विशेष हम एहि मंचसँ सार बात, चूँकि गुरु पूर्णिमा के शुभ अवसर, बहुत गुरु पूर्णिमा किया सब बस विस्तृत आई व्याख्या केबे केलनि हन, बुझेबे केलनि हन। आ हम बुझै छियै जे हमर एहिठामका सब छात्र, शिक्षक, अभिभावक सब हिनकर वचनसँ लाभान्वित भेल हेता। बहुत किछु जे नहि बुझने छलखिन जे आखिर एहि अवसरके की महत्व छै, की विशेषता छै, एकरा बहुत बढ़िआँ व्याख्या ई कऽ कऽ हमरा सबके बुझौलनि हन। एहि अवसर पर मात्र हमहूँ दूटा बात कहऽ चाहब जे विशेष नहि, अहाँ सब जतेक छात्र थिकहुँ, एकटा बात राखू मोनमे जे हम सकारात्मक देखबै, बढ़िआँ चीज देखबै। यदि गड़बड़ो छियै, बढ़िआँ चीज देखबैके आदत लागि जायत, सुनैके आदत लागि जायत, करैके आदत लागि जायत, तऽ ओ जे चाहबै एहि जीवनमे सब किछु प्राप्त हैत। आ ओ बढ़िआँ चीज, बढ़िआँ देखैके, करैके, सुनैके ओ आदत तखने लागत जखने अहाँ श्रद्धावान बनबै। और ओ श्रद्धा, ओ श्रद्धा भावक प्राकट्य, श्रद्धा भावक उदय, श्रद्धा भाव संस्कृत संस्कार ओ तखने हैत जखन गुरु सानिध्यमे रहै। तैँ सब गोटे श्रद्धावान बनू, सब गोटे बढ़िआँ देखै, बढ़िआँ करै, बढ़िआँ सुनैके आदत डालू। देखियौ एहि संसारमे कतेक सेवा अहाँ एकटा व्यक्तिसँ भऽ सकै छै। एहन एहन अनेको गुरुके जे छै से प्रादुर्भाव जे छै एतऽ हेतै, ई हमरा बहुत विश्वास अछि। आओर हम चाहब जे भगवान श्री माँ सिद्धेश्वरी, माँ बाबा सिद्धेश्वर एहन जरूर करथिन जे एहन एहन रूपेश जी सनक अनेको रूपेश जी के एतऽसँ जे छै से प्रादुर्भाव होय, प्राकृतकरण होय और बने। हम ई एहन शुभकामना के संग आजुक वाणी के विराम दै छी। धन्यवाद, क्षमा करब सब गोटे। बहुत बहुत धन्यवाद। अपने के सार गर्भित वचन सुनि हम सब कृतकृत्य भेलहुँ। आब हमरा सब कहिए देलहुँ जे मने हमसब कोनो तरहक सेवा नहि कऽ सकै छी, मुदा हमरा सभक जे मिथिलाञ्चलक परम्परा अछि ताहि परम्पराके अनुसार हमसब यत्किंचित सम्मान करऽके प्रयास करबनि। हम निवेदन करबनि अपन प्राचार्य महोदयसँ जे पाग आओर चादरसँ सर्वप्रथम हमर जे व्यास छथि आजुक आचार्य श्री नटवर नारायण दास जी, हुनकर सम्मान करथिन। संगे हम राजीव जी से सेहो निवेदन करबनि जे आबथि और ओ माला और रक्तवर्ण उत्तरीय वस्त्र सँ सेहो ओ सम्मान करथिन। सब गोटे जोरदार करतल ध्वनि सँ राजीव जी हमरा सबक संगे हरदम रहै छथि। आब हम मिथिला सनातन फाउंडेशन के जे हमर कोषाध्यक्ष छथि हुनकासँ निवेदन करबनि जे और जे म्यूजिशियन सब छथिन हुनको सबक स्वागत करथिन। हारमोनियम पर छथि प्रवीण जी। प्रवीण जी के स्वागत कर रहल छथिन मिथिला सनातन फाउंडेशन के कोषाध्यक्ष महोदय। संगे एहि महाविद्यालय में ज्योतिष विभाग में ई सेहो सहायक आचार्य पद पर छथि। बबलू जी के स्वागत करथिन हमरा सभक मिथिला सनातन फाउंडेशन के कोषा सचिव महोदय, माफ करब, श्री कृष्ण कन्हैया राय जी। बबलू जी के स्वागत कर रहल छथिन कृष्ण कन्हैया राय पाग और चादर से। पैड पर बिंदु जी छथिन। हम अपन प्राचार्य महोदय से निवेदन करबनि जे थोड़े गौर कष्ट करथिन। आब हम अपन कोषाध्यक्ष महोदय सह ज्योतिष विभाग के आचार्य जी से निवेदन करबनि जे ब्रज किशोर जी छथि, इनकर घर छनि लगमा, तेहने संस्कृतो बढ़िया छनि, गीतो जे छै से बढ़िया गाबै छथि, हारमोनियम सेहो बढ़िया बजबै छथि। जखन एहिठाम पुनर्नवा के द्वारा, पुनर्नवा संगठन के द्वारा हमरा सबके हारमोनियम, नाल ई सब जे छै से एहिठाम बच्चा सबके लेल देल गेलनि, तऽ ओहियो दिन हम हिनका बजेने रहियनि और जखन बजाबै छियनि तऽ सहज रूपमे उपस्थित होइ छथि। हिनकर जेठ भाय सेहो हम जहन कॉम्पिटिशन क्लास चलबै छलहुँ दरभंगामे संस्कृत सर्वस्वम नामके कोचिंगमे, तऽ ओहिठाम ओ जे छै से नेटके तैयारी करै छलथि हमरा लग। तऽ ब्रजकिशोर जी के सम्मान भऽ गेलनि। बलराम जी, बलराम जी के सम्मान के लेल हम अपन सचिव महोदय कृष्ण कन्हैया राय जी से निवेदन करबनि। कैमरामैन मुकेश जी से सेहो निवेदन करबनि कि अहाँ मंच पर आउ। हिनकर छायाचित्र संग्रहित केलाक उपरांत हमरा लागैए जे जाहि हिसाबसँ ई सब सब गोटे बैसल छथिन हिनका सभक किनको मोन नहि भरलनि। तऽ नटवर जीसँ निवेदन करबनि, हम नहि कहब किया तऽ हम किछु देब नहि जे हम किछु कहब। जाहि समयमे अहाँके फुर्सत हुए कतहु कथाके व्यस्तता नहि हुए, ओहि समयमे साप्ताहिक ज्ञान यज्ञके एहिठाम आयोजन कयल जाय। और हमरा लगैए जे और बेसी से बेसी संख्यामे लोग उपस्थित हेथिन। और आइ बता दी अहाँके जे हिनका चूँकि सीमित विषय छलनि, व्यासके विषय दऽ के नहि कहल जाइ छै बाजैके लेल जे अहाँ एहि विषय पर बजियौ। तऽ हमरा लगैए जे आइ इहो भीतरसँ जे छै से थोड़े सशंकित छलाह, की कहियै की नहि कहियै। ताहिमे बहुत बढ़िआँ जकाँ विषयके प्रतिपादन केलखिन। तऽ ओ जे साप्ताहिक ज्ञान यज्ञ हेतै ओहिमे पारायण सेहो हेतै, पूजन हेतै, आरती हेतै, प्रवचन हेतै। तऽ ताहिके लेल हम अपना आपके जे छै से अधिकृत नहि कऽ रहल छी। ओ यदि बेसी जते दिन लागत ओ हिनके कृपासँ लागत। तैँ जहिए अहाँ कहि देबै, जाहि समयमे फुर्सत हैत, चंदन जी चूँकि हमरा सबके सदिखन तैयार छथिन साउंड व्यवस्थाके लेल, ओ कहियो मना नहि करता, से पूर्वमे आश्वासन दऽ चुकल छथि। तैँ ई अहाँसँ निवेदन जे अहाँके जहिया कहियो समय हुए तऽ एहिठाम लक्ष्मीवती गुरुकुलमे अवश्य जे छै साप्ताहिक ज्ञान यज्ञके आयोजनके लेल अहाँ स्वीकृति दी और हिनका सभक जे छै सब गोटेके मोन पूर्ण हेतनि। तऽ मुकेश जी के निश्चित रूपसँ हमर सबके अहोभाग्य हेतै आ जहिया हेतै से एहिना निःशुल्क रूपसँ हेतै, ओहिमे कोनो शुल्क तुल्क नहि रहतै। ई हमरा कहलाके उपरांत एखन ई कहलथि हँ से बात नहि, ये हमरा नीचेमे कहि देने छलाह हँ जे भाईजी अहाँ जहिया कहबै, खाली समय जहिया हमरा सबके रहतै ओहिमे अहाँ हमरा कहबै। ओहिमे कनिटाके हम संशोधन कऽ देलियै, हम नहि कहब बल्कि अहीं हमरा कहब। तऽ मुकेश जी के सम्मान करऽ के लेल हम अपन प्राचार्य महोदय से निवेदन करबनि। किया तऽ सब केओ प्रस्तुति दै छथिन, ओहि प्रस्तुतिके प्रसार करबाक जिम्मेवारी हिनकर रहै छनि, तैँ बहुत महत्वपूर्ण जिम्मेवारीके निर्वहन करै छथिन। हिनकर सम्मान अवश्य हेबाक चाही। आब हमसब जतेक भी बटुक सब छथि हुनका सबसँ निवेदन करबनि जे अंतमे शांति पाठ और शांति पाठ के उपरांत जे केओ भक्तवृंद एतऽ उपस्थित छी ओ भोजन केलाके बादे जे छै एहिठामसँ जइए, से हमसब निवेदन कऽ रहल छी। सब केओ ठाढ़ भऽ जाउ और शांति मंत्र। हरि ओम द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरुखधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वज्ञ शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि। हरिः ॐ। ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ तेजोसि तेजो मयि धेहि ओजोसि ओजो मयि धेहि बलमसि बलं मयि धेहि वीर्यमसि वीर्यं मयि धेहि। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः। स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेमहि देवहितं यदायुः। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। सुशान्तिर्भवतु, सर्वारिष्टशान्तिर्भवतु। एकटा नचारी कऽ के विश्राम कयल जाय की। गहल चरण हम तो गहल चरण हम तो शंकर गहल चरण हम तो शंकर आर चरण हम तो गहल चरण हम तो गहल चरण गहल चरण शंकर चरण। धरन धरन नाम करुणा, धरन धरन नाम करुणा, जग भरी कतय ना महादेव, जग भरी कतय ना सो कखनो मुख बैसल देखी, मुख बैसल वंचना कर वहनी, वंचना।